संजीव के मम्मी कतऽ गेलै? कन्या कतऽ गेल साउस? हैं, कैला कनै छा? की कहू चाची, दुनू प्राणी के इच्छा छलै कि बेटा होती तऽ पमरिया नचैती, लेकिन भगवान के दया देखियो बेटी भेलै, एते सुंदर बेटी है, लक्ष्मीया बेटी, इच्छा नहीं पूरा भेलै, ओहि दुआरे कनै छी। नहि कानू, होते फेर नहि कानू। आब कतऽ गेल साउस? बुढ़िया कतऽ गेल? दोकान पर गेलै। देखियो जा है, कथी भेलो ह? केला कनै छा? हैं कनिया? कहले मम्मी जी, कहले हमर इच्छा छल बहुते कि बौआ के पमरिया नचैती। गभा जन्मेले है बेटी आ नचेबे पमरिया? पमरिया के करबो तोरा नचावे ला? बड़ इच्छा हो त बेटा जन्मी छै कि नहीं? हैं, आ तो तू कन्ने छ कैला? नेक पेला ढारे छ तू? लोग कथी कहतौ? हैं, ते भेले या बेटी आ नचबे है पमरिया? लोग हमरा चलल है बा से कह ना कनी हमरा। लोग के कथी गैस हम तला उठले पता के बगले कथी पमरिया मुहरिया करे लोग के, जब लोग के चलल नहीं देख हमरा लोग रास्ता में। हैं, हम कथी करू की जाने गेलिए। अइहे कहिते छह? हैं, पमरिया पमरिया पमरिया, तोरा इच्छा छौ पमरिया नचाबे? हैं, भगवान कथी करू? एक तऽ भऽ गेलै बेटी, लोग बियाह दान के लागी टेंशन करे है, केना कहते बियाह में खर्चा लगे, हम की करू हे भगवान? आ ई पमरिया पमरिया, ई मोगी ना हमरा परेशान कऽ के छोड़ देलक गे दैया सब। पमरिया एहने भऽ गेल है? आँय, पमरिया एते सब कुछो लूटि कऽ लऽ जेतै, तेहन होय राक्षसबा से पैर में के पायल खोल कऽ लऽ जाइ है लोग। आ पमरिया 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 नचेने हम पमरिया कहाँ दू नचे? पहिले बियाह ला सोचो ना, तब पमरिया नचेतै। कथी करू हम? के भेलैया बेटी आ कहै पमरिया नचा। केना कहू? ओकर पढ़ाई लिखाई कते टेंशन दिमाग में होइ है से कोई नहीं जाने। बियाह दान में ओते पैसा खर्चा होता है, तब पमरिया पमरिया जिद लगे नहीं। हम कथी करू हे भगवान, कथी करू? कथी भेल? केला गनगनाइत रहै छी अहाँ? जेना पचोहिया बिरनी धर लगे तेना गनगनाइत रहै छी। कथी करू? भेल बा पोती आ पमरिया नचात बेटा पुतोह। बेटी भऽ के सब बुझै छै कि ने पोती भऽ के पढ़ाई लिखाई बियाह दान सब करे पड़तै, आ एहिमे पमरिया ओहने चलि आबै है? आँय, से तऽ खर्चा होइ छै। से तऽ खर्चा होइ छै। आब उनटा आबै छै ना बिहनी पचहिया काम धऽ लेके, बिहनी पचहिया। ओकर बेटी के पहिले बियाह दान के लागी सोचो ना, पमरिया एतै सब कुछो लूट के लऽ जेतै आ लोग कथी कहत हमरा? जे भेल वो पोतिया पमरिया नचाबै छै। हम कथी करू? हमरा अपना टेंशन भरल है माथे माथा में। कुछ बीत जतै, पमरिया के घुसा नहीं तू भीतरी। पमरिया एतै तऽ हम घुसा देबै, बढ़नी लऽ कऽ भगेबै आ पमरिया के कहाँ घुसा? हँ, कैला ई खर्चा होइ छै ने, ओहिना पमरिया नहि अबै छै। खर्चे पैर में के पायल खोल के लऽ जायत, रुपैया ढौआ जे बुझै छी ढौआ ढौआ, रुपैया सब लऽ कऽ चलि जाइ है। आ एहन न होय कि टीवीओ उठा कऽ चलि जाय। ओ टीवी तऽ टीवी, बुढ़बा बुढ़िया के कोसलिया सेहो मांगत। झड़कलहा सब होबे करी बड़ बदमाश। छिपा लोटा सब मांगत। तऽ हम की करू कहू? हम अकेले कथी करी से पहिले कहू। ये हमहूँ छी अहाँके साथ की। एकटा दाइ जनी नेप ढाकते ढाकते बेहाल हब। पमरिया नचाबै। हम कथी करू? हम नहि जानै छी। आ खर्चा ओ सब नहि सोचत। से सोचते तऽ इहे दिन रहितै तऽ पोता रहिते तऽ नचती कचती कते पमरिया के हिजरनिया के सबके बजैती। हमहूँ सब नचती, पोता रहती तब तऽ हमहूँ सब नचती, आ पोती है। आब जे करे है हम नहि जानै छी कुछो, छोड़ू हटा। अहाँ एगो बात याद करब, उनका सबके आबऽ नहि देब भीतर। ठीक है, हम जाइ छी। जाओ, बढ़िया से समझायब। जाइ छी समझाबै ला, समझते तब ना, आजकल के बेटी पुतोह समझे है। समझते, जाओ समझाओ को बढ़िया से। जाइ छी हम समझाबै लागी, कथी करू हम? जाओ। कैला कौन ही बच्चा होते? देखियो ना कैला कौन। बाबू बौआ बड़ कोन है कनी हम लेने आबै छी बुढ़वा के अपन खेले के कारण। मुझे होते उदास के लगे से कह हम पूछै छियो बेटी भेलो पोता देखते त कते हमरा मन खुशी होतै आ पोती भेलो लोग की कहत टोल समाज की कहत केना छल छल करे ही दुनू सासु तो कि भेलै या बेटी आ उ नचबे ही बधैया बोलू बजबे पमरिया के बजबे लोग हमरा तू त घर में रहै छ हम त बाहर में जाइ छी अबै छी कोनो सरे सामान है डर दुकान जाइ छी आइ लोग की कहत छोड़ दावे के जी। नहीं हम नचबे पमरिया हमर दुनू प्राण के इच्छा छले पमरिया नचबे के हम नचेबे करबे। तोरा ओते समझाबै छियो न बुझै छो तोरा इच्छा सब कुछो छो और न कुछो बुझै छो। बेटा बेटी के लिए कोख में देखो इच्छा छै पूरा कर तोरा सबके है ई तोरा सबके लट ज्ञाना वाला बात में हम नहीं रहै छी रह जे जे मन लगो दुनू छोरा छोरी के मलवा मुंह के सब कर आ हम चलल या रह। हेलो हाँ गोर लगै छी। नहीं ठीक छी कहाँ कोने छी हम नहीं किनका तकलीफ हो गेल अहाँ कहने चले बौआ होते तऽ पमरिया नचबै तऽ कहाँ नचेलियो तो कहिया ठीक है भेज दो और सब ठीक है ना ठीक है कहिया पमरिया नचबै तऽ ठीक है लिया अहाँ कहिया आयब तऽ बढ़िया से आए बढ़िया से रह खाए पी बढ़िया से फोन करैत रह बीच बीच में आ कनी मम्मी के बाबूजी के दुनू के समझा दे बड रही बदे मतलब ठीक है राख। ये संजीव के मैं देखियो के सब एले था ये कौन छै। हां या या घर छन या कत गेलै गलफुलिया सब हैं कत गेलै गलफुलिया कनिया मगौआ हुलकी मारी है हैं आ सास कत गेल लगे जैसे हम सब पमरिया छी ले ना गोना अपने औतै जत होतै तत। अबे जा जा रे मलकिनी आ कोने बाना उ बजई कोने बाना उ बजई कुसुमा से कोने कोने बाना के सराय लाला ना रे कोने बाना रे उ बजई लाली रे पटोरा से पैहारा हमारा नहीं नैया जय भैये लगाना रे कोने बाना रे उ बजई लाली रे पटोरा से पैरा हमारा नैया जय भैये। का कहियो यार देखी सब देखा वाली सब चलि आ उ जे है से छम छिकनी साउस जे है हां से कहता है हैं या कत गेलिए हां निक हां आ बाबा बाना उ बजई कुसुमा से भैया बाबा बना के सरे लगना रे भैया बाना रे उ बजई लाली रे पटोरा से पैहारा हमारा नैहारा जय भैये लगना रे भैया बाना रे उ बजई या मलकिनी या बैठू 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 या छमर छमर के है सब आ पमरिया छी से चिन्हबा नहीं करे आ पमरिया के ले आली अहाँ सब आ कैला आलिया फोन केने चलिए संजीव काठमांडू से संजीव पा वो न बुझल हबे। हां अहाँ सब गेली कि नहीं गेली गदैया गदैया के बूढ़ में एहन आ जुआन में केहन के बड़ छम छम करी। हाँ। हाँ। गेरे के बात में तो हमरा जाओ, जाओ। बुझाइ ए रे हमरा बुझाइया के ना ए मन के बड़ सुधुआ हो घूमै हो। लाला रे सैया बानर उबादई लाली रे पटोरा से पैहारा समाधानी नहीं हारा जय भैया। आ गिरातनी बैठो बैठो गिरातनी ए गिरातनी बैठे जा जा बैठे जा आ जा। बैठो ना कि मार के भगबै। हम कैला के प्रभु। हाँ हम सब बमारिया छै, आओ ना बैठू ना बौआ सब ना नाच कराए लिए। ए कैला बैठा जाओ बमरिया उड़ा हम सुने ना चाहबे। आ गदैया गदैया गचानी पा केस नहीं हैं आ मोछ में तेल। बमरिया उमरिया अपने ना चाहबे। अपने मने नहीं नचब हम त तोरो नचब तोरो नचब। ये छोरा के कथी भ गेलिए गदैया सब के लोग की कहते हमरा ई पमरिया के दिया बेटी भेलिया केना आइलिया उना में नाचे लगे दैया सब। हां गदैया के बेटी भेलिया त कथी भ गेलै? भऽ गेलै बहुतो लोक नचबै छै। हैं? लोग कथी कहते अहाँ सब नहीं बुझै छियै जाउ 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 हम नहीं नचबै पमरिया। कथी नहीं कहते? हाँ। हैं बेटी फेकल होइ छै। हैं? त लोक त बधाई देते कहते केहन मलकीनी छलै जब पोती में नचलकै। हैं हमहु सुने कहबै जब पोती में नाच के देल गेल छलियै। कते कते बड़का बात भेलै कते निमन बात भेलै। हैं बेटा में त सब कोइ नचबै छै। ए बुढ़बा तू बड़े निमन छा बुझला बैठा हम सब नाच करै छी तू देखी बुझला। एकरा से बात नहीं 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 हमने देखा नहीं हम लाला रे रे कैला नहीं देखबै बुढ़बा। हैं हैं ई बुढ़बा कैला नहीं देखतै? जाके मोछ दे चिपकम लगे गए देखी ना भाई। हम अहाँ सब के चिक चिक चुपड़ी बात में नहीं आवे वाला छी जाउ हम नहीं नचबै पमरिया। हम नहीं जायब से कहि दै छी। नाचल एलियै अहाँके बेटा बजेलक संजय नाम है। संजीव संजीव हाँ वएह देखी फोन केने छलियै फोन काठमांडू से। देखियो हमरा अहाँ के भेलवे ने फोन कर दे काठमांडू से। एहि घर में घर के नाम के कोनो चीज है नहीं है का कोन चीज नहीं। लाला ना सैया बानर उबाजई लाली रे पटोरा से पैहारा समाधानी नहीं हारा जय रे। आब हम की करू कहू ना लोग सब देखियो लोग सब ऐसे हमरा कथी कहतै? ए मलकीनी कोना ने सोचू पटिया उटिया लावा बैठे छी आ बढ़िया से देखू। ए अहाँ के बात हम नहीं रहब जाते जाओ तऽ हमरा घर में। ए गे ठमा ठमा तोरे कराबै छै आ हमरा से गरीब कराबै छै। हैं अइये या तऽ नाच के जबै बधैया गा के जब। हाँ हाँ बधैया है कोनो फरक कोनो हम दोसर कथी करू रे भगवान? ए ए बुढ़बा सुन अब पोती भेलो कते खुशी के बात है। हैं कहै छौ जे पोते होइ तऽ नचा गदैया गदैया जे पोता बेटा होइ छै भाग से। हाँ आ बेटी होइ छै सौभाग से बुझलौ सौभाग से। हाँ आरो खुशी अहाँ मनाबै सबके बात में हम जे पड़ब तऽ बुझै छियै कि नहि अहाँ सब तऽ कथी कथी सब लए जाइ छी। ये गिरहत नहीं अहूँ तऽ एक ककरो घर के बेटिए होबै ना। आया बाप जे ओहिना नहीं कथू कयने रहैत तब एना छम छम करती छम चिकनी जकाँ करी। छम चिकनी तब देखै छी बुढ़बा के केहन दशा कऽ के देने अपने लाइट को पकड़ के केस चेहरा नहीं रह देने। चेहरा पर बुढ़िया के लाइट जे मारे छै। हाँ हाँ ई सब नहीं जीतऽ देता। नहीं जीता इनका सबसे जीता। ये बड़े चिकन लागै छी नचाउ ना आशीर्वाद देबै पोती भेलै अगिला बाजी पोतो होतै। ले है तो कुछ नहीं अभी। गदैया गदैया चलो मक्खी चूस जे बुढ़बा जे मक्खी चूस जकाँ करै छै। हैं हे हे बुढ़बा हे एना केना करै छै लेब कते लागि जेतै ना तऽ अहाँ तऽ नाचू। हाँ लेकिन हम देब कुछो नहीं। हे तऽ कुछो लेबा के शौको नहीं है हमरा। हाँ बुझली कि नहीं कुछो लेबा के शौको नहीं है। कमरिया के आशीर्वाद होय है आशीर्वाद देबा एलियै। हाँ आशीर्वाद दऽ के जे कतऽ गेला कनिया दाव बिछाइ मे अब चले छोरा बिछाइए देलकै तब की करबह दाव बिछाना दाव बैठ। बेटी लागी नहीं सोचू बेटी जे होय है त यहाँ के जना कोई के सब बेटी होते तब ने दोसर घर जाता है। हम सब तो ई सब या एकरा के बात में नहीं रहू। यदि हम सब कुछ काम चल देबे कुछो नहीं नहीं कथू लेबा के कथू लेबा ला लिया। नहीं लेबे नहीं लेबे नहीं लेबे कथू नहीं लेबे खाली नहीं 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 ले कथू नहीं दे। गदाई गदाई करै छी केना त करू ना करू ना बेटा गाना पर गालू बजा हुआ जाओ हमरा तो बात कुछो नहीं दे। अच्छा ठीक है नहीं देते बोला लेबो चाहबो नहीं करे लेबै ये बात ये न चाले जे मन लगू से कर हम कुछो अगे गलचुलिया ये बौआ के ला पैसा कते सुनरी है गाय तो का सुनरी खाइ चीज का अभी अखने रहे त केना होता है के त छम छम करे छै ने छम छम ओ छम छम हम न घमे वाला छी नै छी घमे वाला त चप छोड़ दे एला से नहीं नहीं छोड़ दे ना दे मुंह मोच के बड़ शुरू करू। हां सब करवाई वही ना करवाई गाय तो बुढ़वा के तो गोड़ में चप्पल नहीं अपना घर ही चल हरी हां घर के ल ले ल ले। हां वही से पहिने खोल के फेंक दे फेंक दे के कोट पर खोलवा लेबे पोती के बेर ना चाहे छियै ना आई जे दादी जे चमचम कर रही सोना के सिकरी अरे पहने ही साड़ी साड़ी जे पहने से लके जब। हां हां कथि ने कल हमरा लके ले छी त ताले लका जब जे हो काम में से खोल लेबो चमचिकनी छै से लका भाग जब के चल कर दैया से के दिया के बड़े निमन आदमी है ओकरा ना रामविलास अंगना जे नाच गेल रही। हां देखली ने देखली कते निछाड़ देलकै आय तोरा में हकार द यो दा संगना आ देखा के पोती जे है आ ओकरा त पोता रहे के आज पोता रहे त घर के सर्वस लुटा देतिया सर्वस लुटा देतिया पोती त कते के सोना हीरा से कम है हैं सोना हीरा से कम है या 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 बढ़तै बियाह दान करबै कहते ककर पोती त फला के पोती के मन खराब भइ के पोतिया पहिने या सब बुढ़िया अंगना में ना चई पवारिया चलुआ रे बधैया रही है अंगना में ना चई पवारिया की तुअरा बधैया बाजई है लाला रे मोरा जाना लाई की जाना मरेला सुनिसा दादाए ना भेला रे ना कतिए ये कलिया जे हमरा अंगना पोती जन्म लेलकै आ बड़े मन खुशी भ गेल। हां ओइ खुशी पर आइन के 150 दादी आइन के द देलकै सुपा में घर में देखली ये त कुछ नहीं लेकिन सुपा में चाउर दाल चाहिए के के करे जे फटे छै जना अपने कमाए रहे बेटा कमा के दई तो बेटा कमा के दई त उना के लुटा दिए ना नहीं लुटाबी गा सर्वस फेर पर कादा बार आमो दू साल के बाद फेर आमो कमा कमा के काठमांडू से भेजबै छी त शर्म का बुनकी बड़ा चमकै है देखली चाहिए। हां अरे लाला ना रे मोरा गाना लगाई सोहाना दारा पोती साजना मलेला रे ला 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 रे मोरा अंगना लगई थई सोहाना से मोरा अंगना पोती जनम लहे सासु मोरा सुता लाभन सगर नाना नाम से पता है है नाना दो कोबार घर है कही ना कंठ सुखा जाए गलते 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 तो हमरो कंठ सुखा गेल। हम नने थे काठमांडू साउस आइन दे चाउर आइन दे काठमांडू गेल है। हां ये हो काठमांडू ले रहै। हां हां अब बुढ़िया देखि खुशी भ गेली जा हला ना चाव चाव गाव गाव जाइ छी चाव चाव दियो ना गाव गाव अहाँ सब गाव सासु ओइ में 501 टका से हो ध देबै आइ गेल दैया 500 के के पूछै है काल हम त घर जाइ छी ओहिना द दी कहे कुछो ले कुछो लेबा धीरे धीरे सब कुछो। अच्छा हमरा सब गाव गाव हम देखै छी घर में कथी दियौ ना शुरू भ गेलै अब दियौ। हां लबै छी तले छै ये पेन मुझ ले ना। हां हां अच्छा घाम लोग आगे बड़े दानी है देखिया ई देत तो ये तो पेन है। हेलो हां अच्छा आ इला पर चल ले जो अब चल ले जेबै त कथी हां एगो गम छेला अब अहाँ सब के स्टार्ट भ गेल। ए ओ त बुढ़वा वाला गमछा देलिए बेटा वाला गमछा दही ना हम नहीं लऽ को रही तो जेना दिवाली लागे जेना चले वो वाला हां हां आ नोरे ढोरे भीजै चुनरिया। पहिला आगा आ गबही ने तू। आ नोरे ढोरे भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। नोरे ढोरे भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। नोरे ढोरे भीजै चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है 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 कोई नहीं आवे। अरे जोरे जोरे अरे जोरे जोरे भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। जोरे जोरे भीजे चुनरिया नैहरवा से कोई नहीं आवे। आ बाबूजी रहितै तारो जय जय अबितै। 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 आ मैया के कोन या सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। मैया के कोन या सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। रोए रोए भीजैया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। अरे बुटिया बड़ा शौक छल हुआ तो 100 रुपया ला कथी होतो गाय? गे नमरी दै छी त ने गे हजारी दहिन हजारी। बेटी हो बेटी लक्ष्मी हो धन लक्ष्मी। हाँ ये सब अपन सब गार्जियन मम्मी जी छथिन मम्मी जी। आ त मम्मी जी त देबे के गोर में के पायल खोल के गे पायल नहीं पायल खोल देखिए। गीत गीत गा के कही ना। गीत गायो ना गीत गे। भैया जी रहितै तारो जय जय अइतै। भैया जी रहितै जय जय अइतै। भैया जी रहितै तारो जय जय अइतै। भैया जी रहितै तारो जय जय अइतै। भौजी के कोनो नया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। अरे भौजी के कोनो नया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया चरिया नैहरवा से कोई नहीं आवे। रोए रोई भीजे सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे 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 कोई नहीं आवे। रोई रोई भीजे सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई भीजे सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। ससुर जी रहितै त सोना चानी दीतै। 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 आ सासु के कोनो नया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। अरे सासु के कोनो नया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। सासु के कोनो नया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। अरे सासु के कोनो नया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। फूफा जी रहितै त दौड़ दौड़ के अइतै। दूर दौड़ के अइतै है दूर दौड़ के अइतै। फूफा जी रहितै त दौड़ दौड़ के अइतै। दौड़ दौड़ के अइतै है दौड़ दौड़ के अइतै। आ फूफी के कोनो नया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। फूफी फूफी हे फूफी फूफी हे फूफी के कोनो नया सरबा नैहरवा से कोई नहीं आवे। हे रोई रोई भीजैया सरवा नैहरवा से कोई नहीं आवे। बच खा के लगा। घामे घामे पसीना पसीना। ए बुढ़वा के बनाने छोरा के गए वो न बड़ी काले घम लउआ। आ बुढ़वा के जैसे एगो माछ उखाड़ लेबै। हां पुरनका मोटरसाइकिल उसे हटा दो। हे भगवान पुरानका गैरेज में पड़ल है। आ गैरेज में तो हम सब ठीक करा लेबै नहीं कर नहीं कर पुरनका मोटरसाइकिल दे दो। लक्ष्मी गैरेज में बहुते रुपया लगतो न है रुपया कभी लगे नहीं जगह ते बुढ़वा के चानी पर अंडा फोड़ देबै। हां आ बीछ लेने है केस कथी फोड़बज। हां त देखै छियै आ लागि गेल पति वाली लाई खेलबी कनिका। हैं बूढ़ो में जैसा मां जे केस में मेहंदी लगा के देखी केना जैसे लाल के हैं अब बुढ़वा के त सब उड़ा देली। तब बढ़ गेल की करबै बेइज्जत करै छियै हैं बेइज्जत करै छियै चुप चुप हमरा सबके अवसर पर नहीं आबै छी अपना सब तो गैया में त अपने लाछी बैठल बेटा कत के गर्दन त दुखा के है ना। अरे हम ना ना बिया बोले मोरे बालम हम ना ना बिया बोले मोरे बालम हम ना ना बिया बोले मोरी बालम हम ना ना बिया बोले मोरे बालम बेटिया बाजार से आदि गुर मांगा बायब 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 बगरी बोलाए बाहर कटबायब बगरी बोलाए बाहर कटबायब हम नहीं सासू बोलबै मोरी बालम हम नहीं सासू बोलबै मोरे बालम हम नहीं ससुर घर जयबै मोरी बालम हम नहीं ससुर घर जयबै है बालम हे हम नहीं चनुरा घर जयबै है अलम। आई स्टेशन पर से हम मांस किने लायब मांस किने लायब है मांस किने लायब मांस का हम घरे में खायब घरे में खायब है घरे में खायब तै नहीं मछुरा के बोलेबै मोरी बालम तै नहीं चनुरा के बजेबै मोरे बालम। नहीं भेलै और कहियो नहीं भेलै ना के दे आगे पाय त निकलै नै छै हैं पहिने दही ने बोर में के पायल दही ने। हां हम दै छी पहिले बोर में के पायल दही घर में के टीवी दही टीवी सीवी नहीं देब कैला नहीं देबे गदैया गदैया गे जाके छम छम जे कहलै केना का कोइट का कोइट के धरै छै गे के पोती तोरे कहे तोरे कहते पमरिया के पोती है से नहीं कहतो से बुझ ले। आशीर्वाद दियो कि हमरा अगला साल पोता होबे करता है पहले तो सिर्फ मान सदा ही ना दान दै छै ना जे होता है तब तो बिगड़ल मोटरसाइकिल का थी नया मोटरसाइकिल का साथे बेटा के बैठतो ना लाज होय पोता त मोटरसाइकिल का पोती फेकल है हैं क केना के बजै छै गदैया गदैया बाबा छोट भ गेल बे मन छोट भ गेल। तो जब पोती पोती जब करै छ हां अब किछ दिन में जब पोती लोग नहीं लेतै त बेटा लागी डिबिया लगा ताकत जइया ल। हां बुझला कि ना कता से भेटते कता से पहुंचना पड़ते हैं बात त ठीक कहै हम बात ठीक कहै छै कहां दल तखन ता से दुनु प्राणी बजने हब पोती पोती फेकल है हैं ने बेच कोने बनाऊ बजई कुसुमा से कोने कोना के रहे ललना रे कोने बनल बजई लाली रे पटोरा से पैहरा हम धनी हरा देबै रे ललना रे कोने बनल बजई लाली रे पटोरा से पैहरा हम धनी हरा देबै रे। हेलो गाय कहि दिया ले अपन हां आरो कहिया हैं गब्बो ना नहीं पढ़ाओ हां त मुंह से बोली बिका गेलै गाय देखू गदैया गदैया के बोल से त जैसे हां ढौआ खरच भ जेतै। हां ई ई कथा तोरा ने ई जे चमक चमक वाला कान में जे पहिरने छै कथी के हौ हैं चल दे निकाल फोन दे या निकाले ना लक्ष्मी निया बड़ पमरिया पमरिया हां दही ने जे सबसे कोसालिया ला ना पेटी में जब तो कान में का निकाल नहीं के के बलिया है गाय गदैया गदैया गे एगो बलिया the guy देखी हैं ए ई बुढ़िया जे करै छै हां ई बुढ़िया जे चल देखा बलिया देखा चल ला ला ले ले निकाल। हां हां बड़े पमरिया घुमरिया करै छला ठीक भेल अरे कथी कल किया कोनो चोरी कर के या हैं एना केले बुढ़वा बोजी हे गाय ये बुढ़वा के तो चानी पर मसाला पीस दे देलो हां मसाला पीस देबे मिरचाई रगड़ के हां ना नहीं जे के पुरनका मोटरसाइकिल निमन लगे है गाय बड़ साइकिल लगे छै। हां बढ़िया लगे है। आ बाबा बनल बाजई कुसुमा से भैया भैया के रहे लाला रे सैया बनल बजई लाली रे पटोरा से पैहरा हम रानी नहीं हरा जयबै हे। गेलै हम चल समझ चल तेल पर दियो ना ता तेल पर लाला रे सैया बान रे देखना देख लाला रे सैया बान रे उबा गई नीचा पीछा कोई नहीं देते बैठना चाहता केहन कंजूस नहीं सारे के हैं या केहन कंजूस नहीं सारे हां शक लगा के तकै छै का 200 रुपया निकाल के दै छै कहे कहे नहीं है आबे जाइए हलकिनी सब घर से आइए हमार देखी ना उजरा शर्ट लगा के हीरो बाबू जाके चाचा सब है आ हीरो बाबू के देखी ना बजा न मोर घर तोरी छीने छी कहां निकाल के देलकै हैं मोटरसाइकिल के चाबी लेने हैं चल चल हम कोई नहीं छे दो देता है दो देता है दो देता है क्या दो देता है पुरान का पुरान का हम रस लगा दै छै पुरानका गाड़ी बेटी भेलै बेटी होते कथि भतीजी होते ए हां हम कहि दै छी नै सोचला छी भैया से फुसला पड़तै फुसलामा पर साइकिल तो वो आधा कथि देबै से आ भैया से पहिने कहि के दिया तू पहिने लू ना हमरा लास्ट में भैया के दिया जे गाल जे है ए मुंह जका लग हां दे गाल देखी गने चूही लगा जाते लगा जाते हां ई के होता है बाबा चाची होता है कि दादी होता है? दादी होते दादी होता है। देखी कते है एले या धोर कर निछार ध देलकी आ तू कते ना कर बिरनी जका खन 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 कर छली हां केना कपकबा के दौड़ छली हां कह जाय कथि कथि ये बुआ एक साथ करियो ना सासु मोरा सुता लाभना सघारा नाना दत को बार घारा हे कमरा पे नाच ने त कथि करै छी देखी त ने खाली आही नचबै आही नहीं नचबै त वो त बराबर है ना ले बड़ा बड़ा सुन बड़ा हम एक बजा पर्दा है पर्दा देख इनका सब बेसी नहीं बजैयो नहीं तो और कुछ करा लगा तेरे के नहीं बना भ गेलै छोड़ ना भ गेलै हां गदे गदे के मोटरसाइकिल मोटरसाइकिल देबे नहीं कब कते गते फोकट जब बौआ कथि कहै है ए जब बाबा वाला मोटरसाइकिल बैठ दे हां बैठ हमरा सीट छिला अतरा से छक पड़ै छी ने हां हां ले ले धा लगा दियो कनी अपने से मन खुशी हो ना गाय जब खुलिया हां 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 मन खुशी नहीं आता ना खुशी में दे दिया काय काम लगाते से हो कहि दियो ना क्या बढ़िया सा हे भगवान कखनो काल का मन होता त तहु लगा ली हां चाहनी पर लगा ली है ना केस चल हां केस तो पूरा घर वाले तने बिरनी हसन में चले ने हां धार धार या ना का धार गई मन विश्वास नहीं होय चला जाइए मां एते देर हां आगे घर में कपड़ा नहीं है हैं ए जान नहीं पसारी निकाल के दहो ना कपड़ा लता कथू नहीं देल अगर केहन कृपे निमक उठी एक नंबर के गई दोसर ठमा न चले तो भर झोरा देने रही ले जो दोसर पहिर लेगा ई जे पहिरने छै से खेल कला जो लागा दिया दोसर दहो अब हम लोग सब खोल खोल लिया ये ये ना खाली खोल ले छिपा लोटा देले ह छिपा लोटा देले ह हैं मन नहीं भर है छिपा लोटा सब कुछ नहीं देल के जुग जुग जीवो पैसा ले देखुआ देखियो अगर जब 100 रुपया से कहीं कते पे 100 रुपया के 5000 रुपया दे हां 5000 ले लो साड़ी लो गदिया गई हमर घर वाली भी अखरे नुआ पे हम त हमर घर वाली तो पैसा न करी है आप जे देलक से रखो आप बेसी से केना हेतै हैं छुछे नुआ नहीं होय छै साया बना सब सेट लगा के दियो अब आशीर्वाद तक कर दियो पता होते त 5000 के साड़ी दे जा 5000 के साड़ी में भ जाता तब तो तोर नचा नचा के झिकबो गहना या हां हां ला बुआ के रुपया दा होबे करतो पर का दबार होबे करता चिंता नहीं करिए सास के खाली मना कर रखिए पचोहिया के मार मुंह दा के यो वर निक जाए ई अथियो द दै छी अही ने बहिन दही ने ओइ में केना धरबे इहो त अपने सबके देल हुआ ओइ सुधे बान दबो ध दै छी या बर केना दन करही ग ई सब मन न खुश भेल अहाँ सबके मन केना न खुश रह ठेठी आइते जब या वह मोटरसाइकिल मिल जेती तो आ तो कान में जम के से वो दत है ना। ई कान में के रोल गोल के नहीं दे। रोल गोल के तो हमरा रोले गोल के दत नहीं अपने होते त दे अपने बोल मोल लगै छै कदर बिलरी कहीं के। हां चल चल पोता हो अगले साल यहाँ मोटरसाइकिल नया देबो। आ बुढ़वा कोने बाद हमरा पितला रे छ समझला स्वेटर खोला ना स्वेटर खोला ना बजवा ना बेसी त ट्रैक्टर निकाल लेबो। हां हां बार बार कहा पोता होते तब दे देगा पोती में मन नहीं खुश है एकरा मन खुश हवे कि नहीं हवे हंसे त हमें ना ई बात बुझ रखा बेटा बेटी में भेद विभेद नहीं कर। हां हैं अरे वो ओइसे तारो कुल खानदान बढ़े छै गदा अपना सबके कहने जे सोहर समदान दुनु घर में शोभा दे हैं। हां हां ठीक है बुझला कि ना। हां चल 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 नेक सर रही है फेन या बापर का दवा यही सब उठा ला उठा ला ला बबुआ चल धरा घर में। ओना के लाख लाल पियर कहने छियै। ये तो गेल छले कत कत गेल छले साही के कहि तू त केकरा कहबी ये केकरा तो कहबे से बता। ये त हठो घरे अहाँ से पूछे के जाऊ कतू कतू गेल छली तैसा अपने मने चल जेबे अपने मने हे चिल्ले कि चिल्ले तो ओन्ना हमरा पर समझ ला नहीं देखाउ सम कह दै छी सीधे दांत भसका देबू एके फाइट में त दांत भसका देबी त अहाँ चुप के छोड़ देब हम। हां बदमाशी करै छी ए बुताई लिया आग में बुल्ला ने तू गेल छले कत हम कतू गेल छलिए तोरा बुझल हो कि नहीं जब मर्द पुरुष खाइला आवे है अइया जही से पूरा बैठ के रहब से ये बुझबे जे खायले ना त प्रिया लगा के बैठ के ना के पैरा तक छी बैठ के बाबू की है खेबे करम नै ल कहबै छी बैठो ये लो कत बैठू भुइया में बैठू कथि भेलै पक्का है भुइया में बैठू नहीं मैंने ये ड्रेस भुइया में बैठे वाला है ये देह में नहीं लाग जात बैठू ना देह में लगी हबे अहाँ के थुथुर जका मुंह वो कहो बैठ जाय छी थुथुर जका मुंह देखला बियाह कैली त सुथर की ताक के करती थुथुर सन के मुंह में खावैया से जयंती तो जैसे दाल कहाँ है दाल ना है अपने मने जिम्मेदारी है तो दाल निकल भी कैला करिए दुन्नु साँझ दाल या दाल केला करिए तो जानी छी बिना दाल के हम नहीं खाई छी त नहीं खाओ नहीं खाई छी त नहीं खाओ नहीं खाओ नहीं खाओ ना हमें मन त नहीं खाओ खो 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 बाद जमाना नहीं करू में जावनी दौड़ दौड़ के हाथ चलित रहे या गोड़ चलित रहे अहाँ के हाथ में बदल गिर पड़त मार आएब हमरा ओना त देख छी ना देख छी ना लू ना लू ना या पूरा फेंको ना लू फेंको ना देखाबै छी जे हमरा वालो पित्त लहरै है फेंको ना लू फेंक दिउ सब खून गरम कर सब कपड़ा कपड़ा सब चीर देबे सब चीर देबे सब बड़ पित्त लहरै है हमरा ने पित्त लहरै छै काट दिउ लू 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 एकरा पित्त लहरै छै ले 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 हमरा पित्त लहरै छै ले एकरा सब दिन पित्त लहरै छै ले की जाने गेली कि अनके घर में चल एली हम रात दिन काय काय करे ना रात दिन तो काय काय करे छै तो करे छै छोड़बो नहीं तोरा कथि नहीं छोड़बो हम सब बुझै छियै ई कोनो दोसर मौगी के मुंह देखले है तैसे हमर मुंह नहीं देखल चाहिए बचबै बचबै हम दोसर के मुंह देखने केना हमर धुआ सुहाती एकरा ई हम बुझै छियै ई दोसर के लका रही फसली कथि मारै छियै सुपर दवा दै छी त कथि नहीं त अपना घरवाली के लोग ना करतै हमर धुआ नहीं देखल चाहिए केला बियाह कर दिन में हमरा से बियाह कैले तू बाजार का सुबह ये रात दिन काय काय करे लागी लाज बीच ना होए परती कथि चुप नहीं चुप भाऊ नहीं चुप भाऊ कथि चुप चैन के दाना नहीं खाई दिया अबे हमरा परेशान कर ले रही हबे कि उनके घर में चल लेली हम आग लगा के सब चीज में हम देखी न पहले हम हो बाप पॉइंट के फायर के जमा बना देलकै। अपना दुनू आ पैंट फाड़िए बाबा के। ये गर्मी है पोता। हाँ बाबा कथी? अरे गर्मी बड़ है, एकरा धोती आ पैंट हमर दे ना, जाइ छी नहाय। उफ, हैं? अरे तू ही फाड़ दी? ए, हम नहीं फाड़ लियो। हैं? धोतियो चीरी बथेरे भगरी सब। ई तोरे काम होतो। ई हम फाड़ लियो भेल न जो। वहाँ घर में दुनू झगड़ा करियो आ फाड़ी हो। अरे हमरे दुश्मनी रहली धोती से, आए हमरे से दुश्मनी हो घर में सबके। बाप रे दादा हो दादा, ई घर में केना हम रहब कहता। ई सब धोती फाड़ देने है, पैंट फाड़ देने, कथी पहन के अब हम नहाओ? तो हम हमरा कथी कहै छै? बाप रे भाई, घर में हम नहीं रहबे अब। अब घर में छोड़ के हम चल जाए। हम हमर नया धोती के हो होते कथी देखो तो धोती के हमर सब चीरी बथेर कर देने सब। हवा फाड़लको हो एकदम एना एना कऽ के फाड़ै छौ। एगो जे गिरथाइन है घर में औरी पर नचबै छी सबके। बाप रे बुझला? अनहेर कर के देखा ई पैंट से कोई दुश्मनी चलैया। हाँ कोन दिन ला झूठ बाजै छी अहाँ? बाबू अपने इहे फाड़ल कहिया, देखो तो हमर नाम लगबी एकरा करत लाज शरम नहीं लगे है। हम फाड़लिए? हम फाड़लिए। हैं? तोने फाड़लिए? नहीं। कौन का क्रिया? कौन क्रिया? केकर क्रिया खाइए? कहीं ना बाप मर जाए। ला ना के मूरी पर हाथ के क्रिया खाइ छी, बाप के क्रिया खाबी हम। अरे होय छौ तोरा दुनू में झगड़ा आ फाड़े छै हमर पैंट आ धोती। बाबू अपने के बुझाया जे हम फाड़ने होबै। ई सत बढ़ती है, सत बढ़ती है। अब कौन ठीक? तोरा दुनू के झगड़ा में धोती हमर फाड़ गेल। ए तो बेसी हम लड़ाई नहीं निकाल। कहू नहीं करू। देखो तो बाबू फाड़ दल के एकरा एकरा शर्म विचार नहीं हमर नाम फंस हमरे गया। हमरे शर्म विचार ना है, ना शर्म विचार ना है। देखबी तो, देखबी तो देख लो बाबू अपने इनका समझा दियो। हम तो गाड़ी हमरा दौड़ दौड़ के मार अभी ठीक बात नहीं। ये कपड़ा फाड़ के उनके जैसे कहे। हां नहीं नहीं बाबू कहती तो हम फाड़ भी धोती अपने के लगे जे कनिया फाड़ हमर धोती अपने फाड़ लेल के दी टूट भी हमर। चुप ले कि नहीं चुप ले कह देलियो। नहीं चुप है, चुप ले कि नहीं चुप? नहीं चुप है, झूठ बाती तो नहीं चुप है। सुतना तू मतलब ई झगड़ा होय छौ तोरा सब के तो हमरे धोती आ पैंट फाड़े जाए दुनू गोड़ा कहै छियो। अपना के नहीं मार तो मुंह में बकारना है, कहो ना मारा ना मुंह पर। कनिको मन में सोचे के चाहिए बुढ़वा के धोती पैंट ही धऽ दै छी कात में। हैं कनिको ई घर में हमरा साफे भेलू ना हबे। यह गवाही है के फरक के दुनू के फाड़। हम फाड़ लिए तो तू दुनू के नहीं फाड़लो, एगो ओइ पर से चिर एगो ओइ पर से, पार से। बाप रे बाप, ई चौरा हमर नाम लगबी सब घर में हमरा मम्मी रहले तो दुनू बाप बेटा एक भ गेले। हम फरलिए कि तोर बाप फरल को रे? झूठ बाजी से बाबा हम फाड़लिए। हां हम फरलिए। हे भगवान की करू हम, ई घर में हम नहीं रहबे अब। अब जाइ छी हम। एके दिन के मार लगतो ना तो समझ ले जेबे। आप जहां हमरा मारबे ना हम क्रिया खा के कह दू चुप नहीं बैठबी हम। छोड़बो नहीं तोरा हम। हम वहां के नहीं छोड़ब आप। समझ रहा कथी छोड़बे? हां मुंह नहीं देखा तोर चाहि। हम ओने के मुंह देखा चाहि छी, हमरा यहन घर में नहीं चाहि। यहन धी टाइम सब उठावे वाला नहीं चाहि हमरा। बियाह कर के लेलक की हमरा तैयार चुप रह, चुप रह। कथी चुप रह? नहीं चुप है, भागे से। नहीं भागबै, नहीं भागबै, नहीं भागबै, नहीं भागबै। कत भागबै? हम अपन घर छोड़ के कत जब यहाँ जाओ ना, जत जाब तत छिछि हो जाओ ना, मारो जाओ जाओ ना हमरा छोड़ के पीछा छोड़ू ना केनो। अहाँ के घर लगाए लबी हमर घर है, नहीं जाबिए घर में से हम कतौ। अहाँ के कला से चल जाए, जाओ ना मारो जाओ ना दोसर के मुंह देखब। तोरी मार ना मर जे त कोठी देह पर गिर पड़ तू तब ना। हमरा देह पर गिरा अहाँ के अपने देह पर गिर पड़त से नहीं बुझै छियै। दोसर के मुंह देखने रह तो हमरा लहतू तो लाल पियर फिर फिर पूरे बात फिर बजबै बजबै। अहाँ के तो दोसर के मुंह तक्का भऽ गेल किया? भागे वाला नहीं त तो कथी तकै छै जो ने हम कहलहुँ फाड़लियै। बोलिए तऽ रहल छी, बोलबा ने बोलै छै आ। जा काका केला ना चुप भऽ काका गेलै। एना केला तू मुँह सुठुआ के बैठल छ, कथी भेल? अरे मुँह सुठुआ के की कहै छै, हमरा घर में एगो नालायक जे है हाँ। डेली झगड़ा करै छै। भैया भौजी? हाँ, दुनू प्राणी कटरा कटरी करैत रहै छै। भाई के घर से भाई के बैसल छै? हाँ, मन नहीं लागल, हम कथी ओहि घर में बैठू। कभी हमर पैंट फाड़ि देलक तऽ कभी धोती फाड़ि देलक। अयो झगड़ा करै छै ओ सब? हाँ। आ पैंट आ कपड़ा तोहर फाड़ि दै छौ? हाँ रे, घर में कहै छै नहि। परेशान कथी कहिए, घर में रह के मन नहीं करी हबे, एते काय कीच करै छै से नहीं पूछो ना। बात नहीं माने साहब ने तोहर। बात मानती तऽ ई गाछी ले रहती बैठल मुँह सुठुआ के। निकले बाप है कहे तो बात मान जे बहुत ने। ए कते समझा के हारि गेली ओकरा, दुनू के समझाबै छियै झगड़ा झाटी नहीं कर। मालूम है दुनू हो से है, दुनू हो से है, दुनू रह जो एक दोसर से कम न हो, पूरा बराबरी में मार पीट कर है। एकर पुतहु है ना उहो रह जी एकरा बेटा के कालर पकड़ के मारी। हाँ ए की कहियो, तो बदमाश है भेल, बहुत बदमाश। बुझाई हमें कखुनता ही घर से छोड़ के हम चल जाए। एगो बुद्धि दियो तोरा हम। हाँ दादा बुद्धि बड़ी सॉलिड उपाय हो, आ जिंदगी में ना झगड़ा हो तो तोरा घर में की भाई एकदम। कौन उपाय बुआ कह न तो? दवाई ही एगो, आ उ जे दवाई तोरा बेटा चाहे तोहर पुतहु जे खा लेतो। हाँ हाँ। तो कहियो ना झगड़ा हो। दोनों में से एक आदमी मात्र, एक आदमी के खाए पड़े, एक आदमी के मात्र खाए। दवाई है दवाई तो दे ना रे बउआ जी से झगड़ा शांत भ जाए। अरे देबे कथी, हमरा सबके अपने अथी करे पड़तो, तोरा देबे वाला न है जे तोरा the दियो, तोरा से खैबो न करतो। आ उ दवाई खेत ने शांत होबे के केला टेंशन ले छ तू? एक तू देबो? हां हां तो चल न the दहो। आ the देबे ना? हां हां जिंदगी आ तोहर घर केते बढ़िया से रहतो से बातें छोड़ा। रे बउआ हम तो वहे चाहे छी कि घर शांत रहे, चल न कनिका the दिया। The दिए? The they छी, पूरा परेशान बहुत है पूरा। एना करा काका तू ओइ दे के जा आ ओइ दे के हम दवाई लके दवाई लके हम सब चला। होते बुआ होते, जा जा चल। बेचारा पूरे परेशान है घर पूरा, एकर देखै छी लाचार, हमरा माया लागि गेल। ओ हमरा माया लागल, तोरे माया लागल। गाछी ले मुंह सुठुआ के बैठल, कोई कपड़ा तोरा फाड़ देलक, कहियो तो माइरो देते उ सब दुनू प्राणी तेने छै, my फसरी लगा देते बुढ़वा के। आ दुनू तेने बलंट। जा काका जा, हम आबै छियो। हां चल चल। बड़ी परमानेंट दवाई है, क्या क्या के झगड़ा छुड़ा दे, छुड़ा दे। काका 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 ओ आओ ना अंदर। ओ काका काका हां बुआ आब आब देखो चल ले लियो, देखे छो ए देखी रे ये फाड़ दे रहे हो ना। हां पूरा रब ई तो पूरे रुमाल बना देने हो काका पेंट के, धोती के फाड़ के रुमाल है तो पेंट के फाड़ के रुमाल बना देने है। अच्छा सुना कहाँ हो भैया? भैया के घरे में है। भैया के ठीक है, भैया के कहाँ घरे में है? बजाबो ना। कहाँ गेला बउआ इने आवत है भैया? आवा नहीं की बात है बा बड़ी खाली ताने में रहे छो हो और में तेने एकदम शान से। ले भैया टेंशन टेंशन हो, टेंशन छोड़ो से तो टेंशन दिखा रहल आ अपनो जे दिमाग खराब हो। काका के केला पैंट आ धोती फाड़ देल हो। झगड़ा हो जाय छै, नहीं करऽ चाहै छी तैयो भऽ जाइ छै, धोतिये फटे छै रे। घर में के टीवी जे है से ओहि दिना फोड़ि गेलियै। तू फोड़ि देला? आ पीत लड़ै छै, फुटफुटा जाइ छै। कहियो हम फोड़ै छी कहियो उ फोड़ै। बराबर का दुनू मारपीट करै छौ दुनू कोई हेबे करी तेहने आदमी। अनहेर हे रे बुआ खोज के केलकै ने, नमूना आनि के देलकै ने, हे कालर पकड़ ले छी भैया के। हां वाह रे वाह। छोरा आई के बाद तोरा कहियो झगड़े न होतो। लाई दवाई पिया। हे भैया के मात्र पीबा के है। चला घरे चला। कथी से नहीं कुछ आबा ना तोरा हम कथी देबो दे सकै छियो कथी हम आबा। की बात है? वो बात के बैठा काका चले लो। बात ई है जे काका छली वो चुपचाप बैसल मनुआ के बुझलो हो हमरा सब बात कहलक हमरा घर दिया। हाँ अच्छा हमरा सब झगड़ा करे से नहीं बाहर जाके बैठते। हाँ पैंट उंट फाड़ दे छो टीवी भी फोड़ दे छो बर्तन भाड़ा फोड़ दे छो कहां दुनी दुनु परानी हम करऽ नहीं चाहे छी लेकिन पीत मानी पीत मानी से तो है लेकिन घरों के तू तो 9 घंटा बाद नहीं पिता आ जाए छो। अभियो अभियो पिताल छ मूड खराब क दे। सुना नहीं नहीं बुआ सुना एहनो कहीं पीत भेलै हमरे धोती फाड़ दे एहनो कहीं पीत भेलै कहता ई बात नहीं है भैया। तो चुप ना तो कथी बही छ नहीं पीत लड़ा हम फाड़लियो। धीरे धीरे बोला धीरे धीरे बोला। आ देखो ई झगड़ा के दवाई ले लियो हम जिंदगी में झगड़े न होतो। एते ई नया जमाना के दवाई है जिंदगी में न होते दोनों प्राणी में झगड़ा। सुनै छ कथी तू हमरे ठगे छै पानी के जैसे। हे मर्दे ने तो तू पानी हो एमे गोटी फेटल है गोटी हम ध के लाल छियो दवाई ध के गोटी मिलाल है पानी एकरा बुझै छ। ए अच्छा जिंदगी में न झगड़ा है तो पानी दवाई मिलाल है में ए दवाई मिलाल है। हां गोटी अभी छै उ मिला के हम ल के लियो है। ए मतलब ई जे पीबे त झगड़ा नहीं हेतै। झगड़ा नहीं होतो जब ये झगड़ा जे होतो ना पीत जो खूब लहर जतो मन करतो कि की फोरू की तोरू चट दबर की गया की करिया भर मुंह तू पी लिहा आ मुंह में रखने रहिया। घटिया नहीं घटबे नहीं नहीं घटिया नहीं। अच्छा मुंह में रखने रहिया अब बोले दियो हो ओकरा जिंदगी में कैला झगड़ा होतो तते परमानी दवाई तो ओकरा घोटबे कखनी झगड़ा खत्म भेला के बाद वो जो चुप भए दे ना। अच्छा तो घोट लिया। हां ए हां घोट लिया तो नहीं होते नहीं। जब जब तोरा झगड़ा होला करतो झगड़ा होय से पहले तू मुंह में धलिहा। वाह है अगर ई सही साबित भेला तो बुझो ई तो चमत्कारी दवाई है। हम ठोकुआ गारंटी ले जो ई सही दवाई। दो तीन को ये झगड़ा पर चल गए नहीं है कि गांव में उतरबाड़ी टोला में हम ही फरिए ऐसे। हां अब एकदम आराम से दोनों के मिल के रहो इधर। वाह वाह हमरा सबके साथ है तो बाबू पिसाई छले। हाँ कहला के बुढ़वा हमरा चल ठीक है आ देखे छी कहला अब तू देखियो भैया जिंदगी में न झगड़ा आता तब तू हमरा कहिया रे छोरा तू हमरा ठेक ले ले कि हमरा उल्लू बनेले देखियो ह होते होते बहुत बहुत धन्यवाद। ला तो जाई छियो चल भाई ला काका ला ला बुआ ला ठीक भा जा तो भैया आपने टेंशन ला चल जा भेलै ने देखे छी जाति छी उहे करिया करबे करबे की गेले मुरी वाला त गेले है सलाई लके जे नहीं होतै तो कथी लके हम आँच फुकबे कथी लके हम खाना बनाबी हम छिछियनी वाला के छिछियनाइ से फुर्सत नहीं रहै छै एक बेरी ओकर मन घरे नहीं लगै छै जतू कतू त गेले रहि जतू सटनमा वाला के जेना सटनमा लागि जाइ छै जतऽ जाइ छै त अब न पहिले आ चैन से नहीं हम ओकरा रह देलियै हम कथी आइया एते देरी लगी सलाई लके आबऽ में सलाई लाबऽ गेल छलियै त कतऽ गेल छलियै चौक पर गेल छलियै चाह पीबऽ ला त हम त अहाँके सलाई लाबऽ कहलियै बिसरि गेलियै त कथी करियै ई दिमाग कतऽ रहैया कतऽ बेच के खा गेल छी बिसरि जाइ छी घर ए हमरा बेसी तामस तामस कथी बजबी हम प्यार के धऽ देने छी अहाँ सलाई नहीं ले लिया भागे छी कतऽ बनी आ हमरा जो आई बैठ के झगड़ा करू आई आ छोड़ब नहीं अहाँ के हम कतऽ कोना में गेली घुसियाई कोन घुसरा निकलू कोना में से अहाँ कैला नहीं ले लिया सलाई कथी लग हम खाना बनाबी हम बाजू न बाजी छी कैला नहीं तोहर ध्यान से हम पूछै छी कोनो काम हम कहै छी तऽ नहि करै छी अहाँ कैला नहि करै छियै केकरा काम कऽ के देबी अहाँ हम केकरा जी कहब जे हमर फल्ला काम कऽ दू पड़ोसिया के जी हम बाजू ने कैला नहि बाजै छी अहाँ नहीं बाजै छी तऽ हमरा आरो पीत लहरैयो की करब हम पीत से से नहीं जाइन हम बौकी देवी छुआ के आइल मुंह बंद कले हनुमान जी जकाँ हनुमान जी बनल है जब नहीं कथू कहत केहन के घर में चली कपार जरल रहे हमर चैन से ही नहीं रह यानी हमरा रह दे ये छिछियानी वाला मसरुआ भरि दिन छिछियाई रही हवे न तरकारी किन के लबिया सलाई कले सलाई नहीं किन के लेलक की विचार हो तोहर तू कैला नहीं बाजै छे नहीं बाजबै रह तू यहाँ चुपचाप रह आई खाना नहीं बनतू आई आई खाइला नहीं देबू आई तोरा रह तू भूखले रह सलाई लऽ के अबै छी कथी लऽ के खाना बनबी हम ले लिए सलाई अखनी ने मुंह में बौकी देबी धैने रहबे तखनी से बजै छी कैला नहि केना अखनी सलाई अलै कतऽ से याद चलि आयल रहै अरे बा कतऽ भागै छै ये कैला दौड़ दौड़ के कोना में घुसिया जाइ छी अहाँ अहाँके हमरा से झगड़ा ना होबे करे के आ छोड़ब नहि हम अहाँके बेपानी कऽ के धऽ देब हम फेरो हनुमान जी जकाँ मुँह बाजू ना कैला नहि बजै छियै कैला ना मुँह फुलेने छी कोनो देवी कतौ छू लेलक कि बच्चा गिर पड़ल मुँह में मुँह बंद भऽ गेल सीझलक कोई बाजू ना बाजू ना छिछियनी वाला बाज ना कैला नहि बजै छै कैला मुँह बंद भऽ गेल टेप सटा गेल आब मुँह में कि नहीं सकै छै हमरा जोरे झगड़ा करऽ में तू से नहीं बजै छै बाज ना बाज ना छिछियनी वाला बजी न हबे तखनी तऽ परेशान कैले हबे हमरा कथी भेलै एकरा केतैया आगे केतनो गरिएलियै तऽ हमरा पलट के जवाब नहीं देलक एक बेर नहीं बजे धर कि हम ही नहीं तऽ बेसी बाजि देलियै बुझाइए हम ही बेसी बदमाश भऽ गेल छी हम ही बेसी बजै छी केना सुधरि गेलै हमरे नहीं बुझाइए गलती ते गरिएलियै एको बेरी नहीं बजलियै देखै छी कथी करै केला नहीं बजै छियै सुनू ना ये बड़ गारि पेड़ देलियै हम बड़ बेइज्जती कैलियै की कहू हमर पीते बड़बलाई एते पीत लहरि जाइ पते नहीं चली जे की बजै छी आ की करै छी हमरा बुझाइए जे हम ही बदमाश छी सुनू ना हमरा तऽ बहुते बड़का गलती भेल हमरा माफ कर दियौ हाँ ठीक है बुझाइए दवाई काम कऽ गेलै दवाई काम कऽ गेलै तऽ देखने छियै हमरा पीत नहि लहरै से से तऽ अहाँमे बहुते बदलाव देखलियै ये जखने अहाँ पिताइ छी ने हम दवाई पी लै छी हाँ हाँ तब ने मुँह गाल फूलल रहै छै लेकिन बहुते झगड़ो कर लेली अपना सब आब ई झगड़ा के खत्म करनाइ जरूरी भऽ गेल छलैया चलू अब अहाँ ई बात बुझि गेलियै तहन ठीक है आँय माफ कऽ देली ना एकदम नो झगड़ा झंटी आ जखने झगड़ा झंटी होइला मन करतै तखने दवाई पी लेबै आब होती कैला से आब हमहूँ ने अहाँके झगड़ा करब नहि ने करबै आब बुझाइ बुधियार भऽ गेलियै कहलियै बाड़ी में जे साग रोपने छियै पटाबऽ के चलू ने दुनू के मिल के पटबै छी चल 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 कहिया से बाड़ी में के साग नहीं पटाइ छलै झगड़ा के चक्कर में आइ देखी एके दिन में दुनू के मिल के कमाइयो लेलियै पटाइयो देली ले ली जतिए भ जते आ भ जते थाइ गेल बा बाप रे पकड़े से रुए छी ए ये हां कहलिए की हां सब दिन त झगड़े झगड़े में रहै छलिए काल हमरा मार्केट नहीं लगे कथि सब लेबे बहुते सामान किन के है ना तो अहाँ जोरे घूम लिया नहीं फिर लिया नहीं नहीं लगे चलू न हम तो सोचबे कर चले जाए ई बात हमरा कही जाए दुनू कोई घूम फिर होटल में खाए के आइए लाओ हम छोड़ू ना लाओ ना हम लाओ हम पटवे जी लाओ हम पटवे ये ये आ देखिन हम सोच डोल चल देबै लाओ लाओ हम पटा दे हम पटबै छी लाओ ना के दैया लाओ ना भिजा देब हम छोड़ू ना काल्हि ल जेबै ना सिनेमा देखाबा हां काल्हि ल जाइ छी बड़ी बढ़िया फिल्म लागल है हां त चलू ना बिहान देखै छी दुनू गोटा आ ओनिए खा पिए घूमब साँझ में आएब हां हां बहुते दिन भ गेलै जनकपुर घुमला छोड़ दियो दुनू प्राणी खाइ गेल आ बिहान पटाइ चलू चलू बुझले चलू चलू आ पर अपनो सब लेकिन घूमै छी ना काम धाम से घूमन थाकि जाइ चल न काका से भेट ले छी चल या की बुआ प्रणाम काका प्रणाम बाबू प्रणाम केना हाल समाचार सब ठीक छै एकदम ठीक छै बौआ बड़ खुशी लगे छै काका हो पूरा रौनक देखो ना काका के हां खुशी त बौआ है बहुत बढ़िया खुशी है हां लेकिन कोन दवाई तू देल हो त या से एकदम ठीक झगड़ा नहीं भेलै छै आब नहीं नहीं झगड़ा होबे नहीं करै छै त घरे में एकदम भैया बुझी ठीक से रहै छो एकदम बढ़िया से बौआ हो काका एक बात कहियो हां बौआ उ जे ओ दिन जे देलियो दवाई हां हां दवाई न रहे हैं सिर्फ पानी रहे पानी पानी रहे सादा पानी रहे नॉर्मल कल कोनो गोटी तोटी नहीं मिलाल रहे ओमे कल के पानी रहो अरे पानी से केना ठीक भ गेल त उहे बात है अक्कल के बात है काका अक्कल के बात अरे पानी कोनो काम नहीं केने कहि दो केना की केना ठीक भेलै ठीक एना भेलै हां जे मान ला दुनू आदमी झगड़ा करै छो हां हां आ तूहू बजबो हमहू बजबी त झगड़ा होबे करतै होबे करतै झगड़ा बढ़बे करतै यारो तू बजबा हम जे नहीं बजबै तो झगड़ा न होते तू कितने देर बजबो कितने दिन बजबो एक दिन दू दिन तीन दिन चार दिन तकर बाद तोरा अपने आप पर शर्म लगतो कि ई व्यक्ति से जे व्यक्ति से झगड़ा करे छे उ चुपचाप है बजबे न करी हम केला बात ओकरा में गलती नहीं तोरा अपने बुझत कि हम ही जी गलत हां हां एहि दुआरे कहलिए कि जब जब झगड़ा हो तो तब तब ई दवाई के की करिया मुंह में धर लिया धर लिया जब मुंह में पानी रहतै हां हां तो ओकरा नहीं बोलतै बजबे नहीं करते उ जब बजबे न करते तो झगड़ा होती केना नहीं होते नहीं होते इहे कारण दर्शक लोकन अहूँ सब बात बुझ लिया झगड़ा खत्म करे के मात्र इहे उपाय छै जो एक दोसर से झगड़ा करे छी तो दोनों आदमी में से एक आदमी के चुप होना बड़ जरूरी छै जो एक आदमी जे चुप रहबै तो जीवन में झगड़ा नहीं होय बल्कि प्रेम बनत देखियो सपनो बुझाइ ये कथी है कोनो दोसर नया जानवर ए एकरा कथी कहै छी कांट वाला अरे एकरा सौंसे देह में कांट है हां ई जे चले है ना हां एकरा जे पाछा से खेहारबै एकर कांट गिरल चलि जाइ अब चलि नहीं सकै अहाँ के गोर में गिर जाए अब देखियो कते उनका अजगर है एकरा खा जेतै हां से देखियो ना लू कौन नाश्ता आबि गेल नाश्ता आबि गेल बंद करू बंद करू बंद करू आ बहुत बढ़िया खाओ ना अहीं के भूख लागल साला खाओ अब बैसू ना अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड में जर जल पान होइए हमरा सासुर में बड़ा मानदान होइए खाओ ना ओ हमरा सासुर में बड़ा मानदान होइए अपने से बनल छै हां हाँ गजब स्वाद है बढ़िया लागल अरे अहाँ के हाथ के अहाँ के हाथ में अलग जादू है कोनो चीज बनबै छी ना खाइते मन लगे है नहीं है। हाँ हाँ ये बड़ निक बनबी भाभी त। भाभी के खाना बड़ निक बनबी है। बहुत निक बनबी। आ मन त कर दे वहाँ के हाथ में लगा अब पूरा जे है से बढ़िया से हाथ के सजा कर आनवारी में बंद करके धर दी। हाथे के बंद कर देवे। आ जहिया निक खाना खाए के मन करती ना तहिया निकाल के फिर खाना के लगा दी थी, हाथ के लगा दी थी खाना में। अच्छा है ना। हमरा ससुर में बड़ा मन, हमरा ससुर में बड़ा मन। खाए में बड़ निमन लगे। बहुत बढ़िया। तो खाओ ना तो ये निमन यहाँ पक्की चिकला खाओ बैठ आराम से। अरे बाप रे बड़ी गरी परेशान भ गेली बाबा सिर से। अरे बाप रे बाप। बाबू तोरा बाबा सिर भ गेल छ। हां गे बउआ राज राज के दवाई खा के त थाक गेली। केना ठीक होती है बाबू के? आसानी तरीका है। आसानी तरीका है? कौन तरीका है बता दियो ना। कौन तरीका है मान? इलाज करे लिया रंग बिरंग के दवाई खा के त की कहू राज बिराज के पूरे छूटल कुछो न है। दवाई खाइते खाइते परेशान भ गेली। एकरा दू तरीका है। कौन तरीका? रामबाण दवाई। तो कहू ना। पहिल दवाई है। हाँ हाँ जो अपने जी 2 किलो खसी के मांस मंगा लिया आ ओकरा जे है ना एकदम कड़ू मिर्चाई धक के एकदम ताजा तेजा मिर्चाई धक के। नहीं अच्छा नेवा एगो बात, मांस तो नहीं खाए के होई छै बीमारी में। अरे ई पुराना सोच है। बवासीर हुए एकदम कड़गर मांस बनाओ आ जखनी से भुंजाइत रहती ना तखने से खाए के शुरू कर दियो। अंतिम दिन खाओ कम से कम आधा किलो मांस अहाँ पेट में घुसा लिया। देखबे बिहान भेले आराम से जे से सब निकल जाए। ठीक बात है। हां ठीक है कहै छो खा ना। तब तो खाए पड़ली बउआ। हां बड़ परेशान भ गेल छी। जाओ व्यवस्था करो। आ दोसर तरीका जे छै। हां हां कैंची मार तरीका। की कैंची मार? डॉक्टर ल जबे। हां अब डॉक्टर ल जबे तो डॉक्टर की करते अहाँ के ल जाए ऑपरेशन रूम में अहाँ के सुतार दे। आ तेकर बाद डॉक्टर कैंची निकालते, छुरा निकालते आ सीधे जैसे खचाक से काट दे। वही सब बढ़िया था हम मांसे खाए तो ठीक रहती। सही ना? हाँ जाए छी छोड़ा के कहबे ला देत। जब अच्छे जब नेवान बढ़िया दवाई बता देली अपने। जाओ बाबू खा लेता है अपनो सुन खाए। अरे बाबू तो खाते चाहे नहीं खाते, आ खाते तो कते खा सके है। हाँ। लेकिन अपने सब ना खाएब। हाँ ये दिमागी लाल तो छिया। बहुत दिन भऽ गेल छल खसी के मांस खेला। एते दिमाग कतऽ से लबै छियै? कतऽ से लबै छियै? चलि अबै है ना। हमरा ससुर में बड़ा मन जान होइए। कथी भेलै बाबू? केला हल्ला होइत कथी? उहे कनिटा तेज भऽ गेला। बाबा से फेनो तेज भऽ गेला। तेज भऽ गेला। सुन ना कथी? 2 किलो मांस लागे ना। 2 किलो मांस? हाँ पहला। अरे मांस से पर ठीक भऽ बाबा सिर्फ मांस पर ठीक भऽ सोने की गेल छा की के एहन बुद्धि तोरा सिखा देलको मांस खाइला? मांस से कहीं बाबा सिर्फ ठीक भेलिया कि औरो वो भकंदर भ जतो? अरे नहीं होते भकंदर। उ डॉक्टर जे काटत चीरत वैसे बढ़िया होते ना। कहै छी मांस खाए आहे बाबा सिर्फ ऊपर भ गेल। बाबू केहन बुद्धि देलकन हन? मेहमान कहल के या दू गो उपाय बतल के या मेहमान। हां कहल के या 2 किलो मांस मंगवाओ और बढ़िया से फ्राई करके खाओ। आ सुन पहले एगो उपाय आरो बतल के कि डॉक्टर से हम बुझ के लिए आ नहीं तो कैंची से कटवाओ तो वही से बढ़िया तो मांस खाब से ना बढ़िया होता है। डॉक्टर से पूछ कर ले हाँ। कि कैंची से कटवा मतलब कैंची से काट देते त मांस खाओ तो ठीक है। नहीं कैंची से काट देते ना दुखाते बड़ बूढ़ में जाओ हम वह कटवावे लागी कैंची से। बाबू बुद्धि कथी भ गेल छन इनकर घरे में गेल छन आय ई बाबा सिर में मांस खेते त आरो फूल जते। ठीक है त कहै छ। अरे कथी ठीक है डॉक्टर से पूछ के आए है। डॉक्टर से पूछ के आए कौन डॉक्टर ये हम जे कहते बाबा सिर में मांस खाइला? अरे कहल के या जे मांस खाते ठीक भत है तू लागा जो आई हो। आ बाबू के मन है खाए के जब ठीक भ जते तो तोर लाबा के लानी चाहे छ के बाबा सिर में कही मांस खल के कहता कहल के या कई कोई के ठीक भेलै या तै सजेशन देल की खाइला मांस से। हां बेसी समझदार छी अहाँ। अहाँ सब त खौआ निकाले में माया लगैया से केला नहीं कहै छी दुनू केना बजै हे देखियो त सब कमाल धन जमा कैल हमरा बाप के आ जुई तखनी अहाँ दुनू कोई के। तू चुप कमाल ओकरा बढ़िया बात कहै छी ना तू न कुछ बुझै छी। ओकरा बाबा से बहुत दिन से परेशान केने है आ ओहो में मांस खाते चुप खाय के मन है अपना कहै बोलू ए ओहन बात नहीं बाजू सब कह दै छी हम पानी उतार देब ओहन बात बाजब त कथि अहाँ पानी उतार देब? अहाँ के कमाल खाइ छियै या हमर बाप है रैच के धइने ते मुंह में लाली आ लिपस्टिक देखबै छियै। सुनियो रे केना कहै छै अपना खाय के मन कमी है यो कोन लिख देबे त हम खा नहीं सकब बाबू। हां ई सब तोरा नहीं खिया तो चल तू हमरा जोरे देखो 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 केना बोल जे खैबा से खियाबो चल। देखि जो देखि जो देखि जो बाप रे बाप अहाँ एना बोल छी सब के मन में नहीं विचार होइया कथि कहै छी हमरा अपना खाय चलते बोलू कथि मौसला वाला से ही हमरा कहिए ये ओकर कहे के मतलब वो ना है बातें ना बुझी छै तू कथि कथि वो ना है घर वाली के पक्ष में नहीं बाजा कथि वो ना है कहै छै कि अहाँ बुझ के हम लोग सब मांस नहीं खाइले छी कहियो नहीं यो उ बात नहीं है अहाँ सब उल्टे सोचे छी। उ तो बाबू लागी जैसे मंगे कहली लाब के आ कौन डॉक्टर का कह देल कि मांस को खेते त ठीक होई? कौन डॉक्टर नया निकललै से नया सिंह वाला दूगो सिंह वाला। अभी जमाना कत से कत गेलै कोन रोग के कोन इलाज न है आ ई सब हवे वही दुनिया में पा मन है अपना कहनी वाला बोलबा देखै छियै हमरा तो कुछ नहीं बोलाइए बाबू बात नहीं बाजा देख लो ठीक नहीं होता है। ए डॉक्टर से पूछ के तू घर में बैठल रह जा की जाने गेलो तू? हम त कुछ नहीं बुझै छी हे भगवान सब बुझै छै इनकर बेटी मेहमान बुझ के ले कोनो झूठ कहे वाला है? हम कोनो झूठ ई झूठ बचे वाला है नहीं एकदम पूरा संसा के दूर की जाने गेली हम। अखनी ती दुनु प्राणी हमरा बाप के हंदासा करैया कहू जे हमर बाप बिछौना धोले त की करतियै? बिछौना धोले त की बाप रे बाप हमरा त बाबू के देख के जैसे माया लगैया जखने बिछौना धलकै बाबा सिर ले नहीं चल जाते। अरे बाप है बुझलिए केहन बात अहाँ बतै बजै छी हमरा जीता जिंदगी हमर बाप बिछौना धरत से हम होय देबै। एना करू हां चलू हमरे ओइठाम अरे ओइ बाबा सिर खातिर मांस कथी खसी कटबै खसी चलू हम वही जा रहब। कथि कहे देखि सुनै छी कि नहीं? अरे कथी सुनै छै हम वही जा रहब। बाबू हिनकर बुद्धि खराब करे पर लागल छन। हां बुद्धि एकर जे ठीक है ठीक है हल्की के हां देखै छी कि केना बजते यो। हां घर में बैठल डॉक्टर बनै छै तू सब तू लाबे कि नहीं लाबे हम जाइ छी मेहमान जोरे तोरा मार देतो मार देतो। हां हम सब कसाई छियै। रे तू नहीं आन देबे? अरे कम संपत्ति हमरा है सब बेच देबो खाली तू संपत्ति के धमकी दै छै कोनो चीज में। हम त कहै छी बाबूजी बेच दियो हम छै ना देखै छी केना चढ़ाबी। अरे एगो कोन जे बेच देबै त खा नहीं सकबै मांस मछली त पोखरी के किना जते। बाबू अभियो कहै छौ न खाना ओहि सबके चक्कर में नहीं पड़ा ना बात बुझा ना अभी कम हो बाद में बेसी भ जातो तोरा ढौआ खर्च होइतो। देखै छी देखै छी लोग घिना देत जाके ला दियो आ कुछ होती तो छोड़ देबे बुढ़वा के। ये तो छोड़ देबे त बुढ़वा के होय नहीं करे वाला आ कथि हम घरवाली के सैतला। तू चुप ए चुप ना कथि चुप हम लोग का सुनते त कथि कथि कहू हल्ला नहीं करू। आ ननद भके बेटी घर में बेटी दबा जहिया आबे अहाँ के बहिन तहिया घर में देख ला दांत पीस पीस के बाजी हो ठीक नहीं होता। तू चुप। लोल अहाँ के जे मन लगा करू। लोल पर बहिन के बात करू आ बहनोई के बात करू हमरा नहीं कुछो करू। लोल पर दियोरी के बात ई थी जमाई भके ना कहीं बसते कहू तो ई दी जमाई लगन लोल लोल पर लोल बोल छी से शर्म नहीं लागी है पर हम नहीं कुछ जा ला ला आइन दे छियो हम। प्याज काट के रखो आइन दे छियो ला बगा अस्थिर से रहूं अबे करते की। अच्छा हां एना अलग के बैठल है बाबू। एगो बात कहियो ई सब तोरा मार देतो दुनु जे हो ई मुगी एकरा लोल पर लोल नहीं बैठी तो हमरा तो बुझाय तोरा कहियो के नहीं खाइला दे हो तो देखे छी नहीं देहता सा गइल के लिए से। तू टेंशन नहीं कर तू बेटा बेटा नहीं कर तोरा बेटी छिते हो अखनी खाए बिना मार देती सब मार देबे करते की हे अहाँ चुप कह दै छी नहीं तो हम हमरा देख लियो हाथ चमकबी हो से कह दै छी हम छोड़बे नहीं हम एना नहीं बाजू अहाँ। हमर बेटी जमाई आवे केला ना बोलै छौ तू बाबू। अहाँ अभियो नहीं कुछो बुझै छी सब बात इहे टा बुझै छै बाद में की सब मूर्ख है। हां ई होशियार है चमक चमक के अबै छै लड़ाई करे। अखने हम जब भिरबी ना कथि भिरबी अहाँ ये देख लियो हमरा बात में नहीं कहब हो जाय से झगड़ा। चुप रह बबा लिख देबै तू हमरा बेटी के बात कहबा। बेटी के बात नहीं सुनै छथिन। हां बेटी बढ़िया हमर कहै छै 2 दिन लागि आयल है। हैं 2 दिन के लागि आयल छन त घर त तबाह क के चलि जाइ छै। नहीं तबाह करतै तू तबाह कर घर तबाह करै छियै हम सब तबाही लोग छी नहीं त तबाही छेबे कैल छी अहाँ सब बाबू। आब तू बेटा धके रह बेटी तोर मर गेलो भने तोरा दूरा पर नहीं आबो अब ये बेटी से होला अपने चल जा देखो त नहीं के बबुआ अबैत रहिए न त ई सब हमरा त मार देत। बेटिए के पास लकर रहथिन उहे सब कुछ कर देखी त बेटे बड़का है बेटी बड़का है सेवा करै छै सेवा उहे करै छै हम नहीं करै छी हिनकर सेवा। उनटे हाथों मुंह चमका लेल उनटे नेप ढाल छौ के हम नेप के उठा के लायल हो बाबू हो। आ त बजबे नहीं करू चुपे रहू के देखो त ई हमरा बेटा के कपार में बथा गेलै के बौआ कथि कहै छै कपार में बथा गेलै रे कत से खोजब के नमूना कते सोर्स लगा के बियाह कर के हमरा घर में कते सोर्स लगा के बियाह एक रत्ती संस्कार ना बाप रे नहीं एहने बजै छै हैं ठस ठस बजै छै कनिका पूछा के चाहिए ने ने मानल या हमर बेटी आयल कनिका बढ़िया से बाजब बेटी बढ़िया से बजतन तब ना हमरा घर में आग लगा के धऽ देने छलिन। जाओ ना घर के मुझाओ ना त ये कथि कथि जाइ छी हम आग लगा देलकी कहा लगा भाग जाकी आग लगा देलकी पूरा नमिया मिरचाई आई का छलिए बाप रे हमर से रजनी बड़ निमन हवे बोलू। ये तो हम तो की जाने गेलिए ई तो हम तो ऊपर से देखै छलिए। हां मुसेक मुसेक के मस्की मार मार के बजै छलिए। आप बुझलिए आई बुझलिए असलियत बौआ मेहमान कथि करबै बता गेलिए हने और आइलिए खेती पीती के बढ़िया से। अहाँ के प्रेम से हम सब छी अहाँ के माया जे नहीं रहत ना। हां हां अहाँ के प्रेम नहीं रहत। हां एते बात हम सब सुनै वाला लोग छी। आ बाबू अखनी त हम सही लेलियो हा आप जना लोल पर दिया बार तो ओकर लोल थुर देबी हम। तू हमरा नहीं कहिया जे बेटी तू कैला मारम लिया नहीं के बुआ झगड़ा नहीं करिए तिनका हमरो लगी कि एकर बेटिया के मार मारती है नहीं झगड़ा करिए। देख जो केना करियो सुनल जतै से त नहीं सुनल जाय छै हमरा त कान भरि गेल हबे दुनू कान कथि कहै छै। नहीं नहीं कहां कत के दोसर के घर में चलि आयल उठ के हमरा त ई घर हमर बिरान भ गेल हम अपना नैहरा में नहीं आउ अपना बाप भाई ल नहीं आउ नहीं आते त आते की देह जरि गेली हमरा देखे के। बाप रे बाप बेटी हमर दूरा पर नहीं आयत ई भौजाई के सौती ने लेकिन सौती जकाई करी है फेर अहाँ बैसते छी हैं चुपचाप जा चलो चलो बेसी बात नहीं कर चुपचाप जा चलो चलो एना बजै से ई नहीं देखे छथिन बसते नहीं 2 दिन के लागी आइल चलो चलो बाबू छोड़ दो अखनी एकरा अखनी भैया न है ओना कहती हम नहीं छले त हमरा घर वाली की सब की केलक पहले ओकरा आबो दो करबे के लिए की तब तोरा सब छोड़ा के आबो दो त यहाँ मांस त आबे करे है। हम मांस आबै छै की हम एकटा टोटमा सेहो दै छियो की की एक हफ्ता हां टोटमा करऽ पड़त। कोन टोटमा? टोटमा ई है जे कम से कम 5 गो अगरबत्ती हां के बारि लिए। हां हां आ ओहि अगरबत्ती के बारि के आ एकदम से जैसे एना के धुआं लगाओ ओकरा। धुएं से ठीक बात है, धुआं से ठीक भऽ जेतै। आ तब की करियौ ओकरा जैसे स्थिरे स्थिरे ओकरा बवासीर के पकाओ। सब सिखावे है भगवान। दागा पड़तै। हाँ अरे बाप रे बाप, ये बुढ़वा का पागल कर देते, पागल कहिए क्यों नहीं कौन कौन सलाह दे है भगवान। एकदम रामबाण दवाई है। कतेक आदमी के बाजार में ठीक भेलै अगरबत्ती से पका पका कर। अरे बाप रे बाप, अपने के सटाक से एक हफ्ता में चल जाए आ मांस खाओ खसी के सब दोनों टाइम जाले हम सब ठीक आ ले। क्यों क्यों होते लावा गेल है बउआ, ये बुढ़वा के बुद्धि नहीं है होते तो अच्छा नहीं मालूम होते। अभी एने ते कुहरित रहो, हम भीतर में जाइ छी। जाओ। ला आइन देलियो मांस। नहीं नहीं ठीक हो। हाँ हम की दे। हाँ कनिया कत गेलिए? कहाँ गेला कनिया? एकरा के बढ़िया से बनेगा करू से। बनाओ बढ़िया से करू से। जाओ ना बना दियो ना। जाओ बढ़िया से बनेगा। वाह ये माँ जियो। सुनो जाइ छी नीक से रहबा, झगड़ा तगड़ा नहीं करो, बात विचार नहीं करो। मेहमान सबसे अब छोरी सबसे मुंह तो न लगाए, बुझलिए? आराम से रहब आ बाबू के दे देबी मांस खते अपन जेना मन होते तेहने रहते, अहाँ ने बीच में बोलबै। त अहाँ जाइ छी कमती में मांस त खा लेती। बड़ जरूरी काम है, हम खाएब दोसर दिन आयब तो उम्हर से आयब तो हम फेर मांस आ मछली लायब त खाएब। बाबू के खिया दियौ, मेहमान सबके देबै आ बाबू के देबी बेसी। हमरा लेकिन नहीं बढ़िया लगे, कमती में खा लेती तो। बुझली जरूरी काम है वही दुआरे जाए पड़े। बड़ जरूरी है, बड़ जरूरी है। अच्छा ठीक है तो जाओ, बड़ लेट बस छूट जाती बना। जाओ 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 ठीक से रहब, मुँह तो न लगाए कहि दै छी न तो मुँह तो लगबित रहब। अहूँ के याद सब से है, बोले देबै जे बोलही बोले देबै, दू दिन ला है न चलि जेतै। हम कुछो नहीं बजबै, नहीं बोलब, दू दिन सहिए के रहब की भऽ जेतै? छोट भऽ जाए कोनो चाहे गलि जाए, कथी कहतै नहीं मान सब। ठीक है हमने कुछ बात ली। कत खा लेलिए घुसकू किन खाओ ना उ सिर में घुसै को नहीं होय बा। ए एगो बात कहू, हमरो बड़ खिया के ना खसी के मांस एकदम करगर करगर बनल छलैया, मगर बनबै छै बड़ नीक। हां लुअल नहीं नहीं माने लुअल पर लुअल तेल हम सुहाय रहैया एकदम खाना पीना बनाबो में है की। कते दिन के खेलिए खसी के मांस? खसी के मांस तो बेसी अपना सबके तो होलिये होली में खाइ छी ने। छी एक नंबर के कंजूस हमरा यो अबै छी त खाइ लागै छी त काका मुंह बनेले। हाँ चलू न क्यों न बाबा सिरे के बहाना तो खैले। जाले रहो ताले खूब खाइ दुनू। अरे बाबा बड़ खाली मन तो बुझाइयो। अब देखै छियै कई दिन थमे छी खसी बाबू। हां से तो ये हमरा खाइ दुआरे तो हम कहि देलियै कम बेसी दिक्कत हो जेतै तो। दिक्कत की हेतै बाबा सिर तो दिक्कत होबे करै छै ने, आ कनिका मनिका बढ़ि जेतै लेकिन ओ कंट्रोल भऽ जेतै। फेर मैंने खाओ ना दो तोरी के तो उ टेंशन के लै छी, आ बाद में कुछो होती तो अहीं के जिम्मा लिअ पड़त। औ लागै छै तब सुते रहती ना। ने देखो मोबाइल तो वाला रहो, मोबाइल मोबाइल देखला से। है की? एकदम बाबा सिर वाला बुढ़वा ढुक गेलै। कते देर लगाते नहीं लगाते। बाबू हाँ निकलू ना। वो केना निकलू? नहीं होई छै। आँ नहीं होई छै, रुका ना। नहीं होई है। खांसी जका खांसियो खेलो तैयो नहीं होई छै। नहीं हो, अब पेट दुखाय। आँ नहीं होई छै। तोरी के खांसियो नहीं निकले छ ने? नहीं, वो कहाँ होई छै। कौन कब्जियत के ओ भेल? नहीं नहीं भेल है। गाय में मारकुल। ओ भेल? नहीं, केना रुकू ना। केना रुकू? अहाँ के रुका वाला है, हमर तो एक्सप्रेस गाड़ी है। भाग केन के रुकू। निकलू ना, ब्रेक मारने छी। कहीं ब्रेक फेल भेल तो अच्छा आबै छी। पेट फाड़ने जाए रे। दादा दादा बाहु बाहु, ये हम दुख दुश्मनों के नहीं हो। वाह वाह केना भेल? साफे रे भेल केना हो? तू दुखाय में पेट मारतू ना। दुखाई है? हाँ। मतलब मानसो काज नहीं कर रहा है? नहीं। एक दिन में थोड़ी काज करे, दो चार दिन जो लगले लगले खबे नहीं लगातार। हाँ। तब वो काज करते हैं। अच्छा ठीक है, तो 2 दिन 3 दिन खा कर देखे छियै। अय्या लोक जे छै ना, हाँ से बाबा सिर के हाँ बीमारी बुझे छै, लेकिन बाबा सिर बीमारी नहीं है। अथी है का वो बहुत बड़का बाबा है। हाँ? देवता है। हाँ तो अब ना नाम पर ले बाबा सिर, मतलब बाबा के सिर बहुत बड़का देवता भेल। तो देवता के अहाँ पूजा प्रतिष्ठा नहीं करबै तो पिटैले रह, बुझलिए? ताहि लऽ के अखन तक हाँ हाँ लाउ जैसे हम टोटमा कऽ दै छी। हाँ बाबा सिर के हाँ अगरबत्ती चढ़ै छै, बरल अगरबत्ती खाइ छै। हाँ तऽ बाबा सिर अगरबत्ती बारि के हाँ हाँ आ तब जैसे ओकरा तोड़ि के पहिने धुआं लगबै आ ओहि से जैसे ओकरा एना एना जे ओकरा खियबै। अरे बाप रे बाप, मतलब पकबै ना। हाँ खाओ पड़ै छै मुँह से अहाँके नहीं खाय पड़त। हाँ ए ओ बाबा खतै ना, बाबा जतऽ है ततै से खतै ना। हाँ तो ओकरा खियाबै अपने ठीक हो जाए। अच्छा होते रहमान, जे कहबै से तऽ करही पड़तै। अभी अहाँके करै छी ने। केहुना ठीक भऽ जाय। कोने गेली? आँय? ए कोने गेली? तोरी के जे से सुतले बुझाइए, नहीं सुनै छै की? आँय? सुतले सुतले बुझाइए। सवेरे सवेरे काय काय करऽ लगी रही छै? कथी करबी लगे सवेरे? कथी करबै से देखियौ ने। जाइ छी तऽ करू। जाउ। 5 अगरबत्ती। 5 अगरबत्ती। बाबा के नगरिया में रहली बरियतिया अहे सुहावन लागे। आइए जे है ना बाबा खुश भऽ जेतै। सिर बाबा पकती तऽ नहीं नबाद। अरे पकते कनिका पकते, रुकू ना, पहले पहले स्तुति करबै ना। कारो आओ। खारो पड़ते। अरे बाप रे बाप, अरे बाप रे, अरे एना बैठला से नहीं होबे। एना निहरू ना। अरे बाप रे बाप। एना हाँ अच्छे से पक नहीं। जय बाबा श्री राम, जय बाबा श्री राम। ई बाबू के छोड़ के अधरू कोनो धीरा, जय बाबा श्री राम। आहे जय बाबा श्री राम, जय बाबा श्री राम। आ ई बाबू के छोड़ के अधर कोनो धीरा। हाँ तो ई जे है से अगरबत्ती खतै तऽ ताहि लऽ के हिनका खुअबै छियै, कनिका बर्दाश्त करब, बुझलियै? अच्छा होते। हाँ हे हे अब पाइ गेल बाबू, पाइ गेल बाबू, पाइ गेल। एक एक हो जा रहा। पाइ गेल हे हे पाइ गेल। ओ बाप रे बाप रे, प्राण निकल गया रे बा, प्राण निकल गया। अरे रुको ना। हे अरे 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 बाबू, बाबू जा कथ बोले है पकड़ केहन छी? हां हैं ई हमरा घर में कुमार ससुर के मार देलक पाऊ बाबा दादा। बाबू ई कत से चल आली पागल सागल के, बुझी हमरा घर के बर्बाद कर के देले बुढ़बा के। का सही इलाज है बाबा सिर के, बाबा सिर के हुई इलाज है। पागल छी, पागल छी हैं। जाओ तो हमरा घर में से। हम जाओ आया चल हमरा हमरा के मारे छी आगा क्यों देखियो त कथि केल के हैं? इलाज के लिए, इलाज इलाज के के कहा तुम घर में। अब बाबू अपना जानते उ पूरे प्रयास करी बाबू ठीक भ जाए। ठीक बात है। हां ई ठीक हो गेल बात है हैं। ई दोनों पागल सगल आप हमरा घर के बर्बाद कर देले छी, बुझले कि ने? हम दोनों छी अपना बाप के घर में के अहाँ के घर में हमर ससुर के मार देले देखल जाइए। बेसी से बेसी नहीं बाजू से जाओ तो हमरा घर में से। तू हमरा मार मार हमरा मार घर वाला मार मार छाती के हड्डी तोड़ दे। मार मार अगरबत्ती देखा देखा। चल बजे नहीं मर आई आई पहले चक्कर छोड़ बजे की वाला देखो तो सबसे धोखा न चललक केन मार हमरा मारलक। जहिया से एलियै तहिया से हमरा जान पकड़ बाजत छोड़लियै बाबू के भी बाबा सिर भ गेल। आ रात में मांस खिला देलकै, अभी अगरबत्ती सब पका देलकै, लेट्रिन गेल छलै तऽ खून निकलै छलै तऽ आब अगरबत्ती सब ए तू पागल छा की बाबा सिर में मांस खेत अगरबत्ती से जलावा जाते। सार साचे के पागल है। लो जो एकरा। बाबू 5 बरिस पहले एकर माथा रहे पागल जका भ गेल त रांची ल गेल रहिए। ई सब जे हम देखलिए या त हमरा बुझाइए फेरू एकरा ऊपर होइए, फिर रांची ला जाए पड़ते। के पागल तू पागल, तोर बाप पागल, तोर पूरा खानदान पागल। हम कहे नहीं हम पागल है। हम एक नंबर के बाबा सिर के डॉक्टर। ठीक है हमार बेटा पुतो कहे चल जबते बाबा सिर के पेशेंट छे या सबके इलाज करेगा अगरबत्ती से। मार दे हमरा बाबू सबके इलाज करेगा अगरबत्ती से। चलो चलो हॉस्पिटल चलो, हॉस्पिटल लगे चलो, हॉस्पिटल लगे चलो, हॉस्पिटल लगे हॉस्पिटल। हां हॉस्पिटल चलो चलो चलो। सही से पूछ। यस ए मजा आ गेल, एकदम मजा आ गेल। ए नहीं तो फिर जैसे चल के बिहान और बिहान है सावनी, लेकिन बड़ी नीक से बना के देलखिन। हम तो सावनिए के लागी जाय छी। दारू तो कमे से हम पीली और सावनी के ज्यादा देखे छी। लेकिन है बनबे है ने मस्त बनबे है पूरा जैसे मन करे छी और चढ़ते के चढ़ते रहे छी। हमरे घर है। हां चल आले दोस्त अपना घर है। चले ने चल आले ठीक है तो चल ना तो खा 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 ये देना करना तो जो अपना घर है अभी खाने पीने से आ चल ले हम जाए छी तू जो हैं जो ठीक बाय बाय बाय। बड़का बड़का बाय बैगन। हाँ सब झाड़ में लटकल रहा बहुत बढ़िया। एक दिन तोरा तोड़बो आ ओहिके तरुआ बनेबो तरुआ हैं एना बढ़ैत रह हैं। अब बहुत समय लगबै छै बढ़ऽमे बैगन, बहुत समय लगबै छै बढ़ऽमे। कैले नहि बढ़ै छी? खाद के जरूरी हो नहीं? खाद ताद नहीं देबो, खाद वाला पीबे करै छी तो खाद वाला भंटो खाओ ले। ठीक है चल चल। पानी भर दे, पानी भर के जल्दी से जल्दी जल्दी। फिर पी के चल अबे, तीनों के पी के चल अबे, राइतो ने पिए ये। कौन गला? हाँ? कौन गला? सुन ले जा। कथी कहै छी? बजबै छी तऽ सुनैत रह ने जैसे कर दो। अयो दिने के आबै छी दारू पी के, राइतो के आबै छी दारू पी के, हट करे दारू रहै छी पियै आँय। पिए छै अपना कमाई के पिए छै, तोरा बाप के पिए छियो? एना कहू कि दारू पी के से कहू त तोरा बाप के पिए छियो हैं? देखबी तो दांत तोड़ दू, एक के फाइट मारबो ना सीधे बसका दू दांत। समझ कि नहीं समझ हैं? हट करे पिए के आबैत रहै छी। कथी पिए के कथी पिए के आबै छै? कथी कथी पिए कथी पिए के आबै छै हैं? डर डर होइ छै कि नहि होइ छै? डर होइ छै कि नहि होइ छै हैं? हाँ चल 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 बैठ बैठ दारू पिए छी जे कतू करै छी, हम अपन कमाई के पिए छी ने। तो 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 तोर कथी कथी हैं? तो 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 रोकबे हिम्मत भेल तोरा हमरा से जबन लड़बे के? समझ राख, एने ओने वाला मर्दबा नहीं। तोरा हमरा से जोर लगे कि नहीं लगे? लगे कि नहीं लगे? हम लगे, हम चल लगे तो नाच कर, नाच कर। नाच मेरे बुलबुल के पैसा मिलेगा। थम म्यूजिक बजी से थम थम। जे कहै छौ ताहि पर चल। जवान लड़ेबे समझ राख केहन लोग छी से। चोट लागि गेलो? चोट लागि गेलो? चुप, एक थप्पड़ मारि ले, मारि ले, एक थप्पड़ मारि ले, सदा ले, एक थप्पड़ मार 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 ना, मार मार ले, मार ना, मार ना, मार मार मार। नहीं मारो आगे। हमरा नहीं मारो। बहुत भोली बनी छी हैं। जन पुरुष बाहर से कतुक से अबे ओकरा इज्जत से जैसे पानी लगे। दारू पी के अली, दारू पी के अली एहन बजबे वही पर मारलियो नचेलियो। समझ रख तोर औकात देखेलियो, औकात की बुझली? मर्द छी ना, कमा के के लबे, हम लबे छी ना। घर में बैठल बैठल एते एते बर्द बजबे। समझ रख हैं? ठीक है, ठीक है। हाँ। चल पैर दबा, पैर दबा, पैर दबा, हाँ पैर दबा। इसके जगह दिला माई के फोन कर। हेलो। हाँ माँ की भेल? ओ my गे बड़ मन मारी गया। दिनों ने दारू पी के रातों ने, मतलब दिनों में रातों में दोनों टाइम पिए हो? अब मारियो केहन जोरे तू बियाह करा देले, वही तोर पीबा जोरे। हम कथी करियोगे? कोई अंदर के बात जानत रहे है। हाँ कोई नहीं मिलो तोरा दुनिया ने जवान जोरे बियाह करा देले हैं। तोरा जान बुझ के थोड़बे लोग हमसे बियाह करा देलको। गोतने ने बुझे छी मारबो करिए गरिएबो करिए आ तेकर बाद ने केन केन खानदान कह दी सब कुछ के व्यवहार घटिया यहाँ वन सब कहे और ऊपर से ऊपर मारे नचेबो करिए। नचेबो करे है? रुक तू कनी, तू टेंशन नहीं ले, एकदम चिंता नहीं कर, तोरा। नहीं रहू my, हमरा लऽ चल। काल्हि आ रहल छौ हम सवेरे। आ न। हम काल्हि आबै छौ बेटी, तू तू चिंता नहीं कर। पोती my रोकी छी, अइबे करिए my, हम नहीं रहू, बोल मारिए पोती ले। बौआ बौआ गे, जय जय राम। बौआ। जय राम, जय जय राम। श्री रंजन, श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। नहीं बालिके, हम कुर्सी पे नहीं बैठते हैं, हमारे आसन नीचे होता है। ठीक छै बाबा, तऽ लोग कुर्सी हटा दै छै, अपने आसन पर बैठल जाए। होगा बालिके, होगा होगा, चलो। सुतले छियै। ए पिंकी, ए अरे बिहान भऽ गेल, देखियौ ने। ए ए सुनू ने, सुनू ने, उठू ने, चाय ताय नहीं पियबै? उठो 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 उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, मरे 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 पितायल छियै किया? हाँ, उठो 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 उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ, उठ जाओ। हाँ, ये तो कते बिहान भऽ गेल, कतऽ बिहान रहलै। अरे बा, रुसल छियै केना? केना छियै रुसल? सुनू ले, रुसल छियै। अइयो पियल ने तऽ दुलार है ने, आ नशा उतर जाए तऽ दुलार। अरे अहाँके बहुत दुलार करै छै, बहुत दुलार करै छै। जमीन से दुलार करै छै कहाँ? हँ, बड़ी नीक छी। कते नीक लगै छै। हाँ, बड़ नीक छै। जब दारू पी के छी तऽ मारै छी। आँय? मारली? हाँ, काल्हि खुमा मारली ने, गरियैली ओतने न नचैबो कैली। हे, झूठ केला बजै छै, हमरा कुछो याद नहीं है। झूठ हम केना बजबी से कहू तऽ? आ नचैलियै ते मारि मारि के नचैलियै, नाच बसंती बोलू नाच। अहाँके? हाँ। तेल गेलै तऽ कथी सब करा गेलै। ला ला ला, ठीक छै, चलो। देखो अहाँके हम कतेक प्रेम करै छी, करै छी? प्रेम नहि करै छी? बौआ। के? बौआ गे, बौआ मार छै। कथी भेलो? हम आ गेली, रुक, चुप, नहीं कान, नहीं कान, नहीं कान, नहीं कान, चुप चुप। My गे बड़ मारी। हम सब बात बुझि गेलियै, हम सब बात सुनि लेलियै की। दिन राति पिए बुझै छियै, आ बड़ मार मारी। हम सब तोरा कहबे केलियै, हम बुझै छियै ने, हम ओहि लागी तऽ एलियौ। बोले चलि एलै माय। की बात है मेहंदी? हाँ हाँ, से तऽ हम सब बुझै छियै की बात। ठीके बात छै, बैस बैस, बैस ने, बैस बैस, हम बैस ने, बैस। की बात है से पहिले हमरा कहू ने। कहाँ कोनो बात है? अहाँ कतौ कहलियै मायके, मम्मी के कतौ कहलियै? नहि कहिया मारै छी तऽ मतार के नहि कहू। भऽ जाइ छै ने। चुप, घरवाला घरवाली में दारू पिए है, घरवाला घरवाली में मतलब अते अहाँके समझाय छी भेजा में नहीं समझ में आबै है? हैं? अते दारू पीला से महान भऽ जायब? नहि, से तऽ हैं? सोचै छी छोड़ि देबै, लेकिन नहि छूटै, नहि छूटै। अहाँ छोड़ै ला चाहबै तब ने छोड़बै। आयौ, दारू पी कऽ अबै छी, अपना पत्नी के हम मारै छियै। हम बेटी के अते लाड प्यार से पोसली, अहीं लग बियाह कराबे लागी दारूए पियाबे लागी, से पहिले हमरा कहू ने। अहाँके मारै छी कहियो केला के देली मारै छी अरे मारो तऽ मारो हम कन नचेबो करै छी एकरा ई गंदा आदत है ना खराब आदत भेलै ना आँय हम माँ छी ओकर हमरा कते बुरा लगतै से पहिले कहू अच्छा ठीक है आप जे है ना छोड़ देबै छोड़ देबै हाँ तब छोड़ देबै सुनो ना छोड़ देबै आब अहाँ बुते नहि छूटत हमरा नहि विश्वास लगे माय ई जे छोड़ दू दारू केहन वेशभूषा बनेने है हे भगवान कहि रहे रही पेनने ना तू उहे रहि गेली छी अच्छा चलू जाओ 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 नहा धोआ कऽ जाओ जाओ कहि रहे एहने रह महके है दरवाने दरवाने फेस महके है देह महके है बैठलो नहीं जाए बहुत हमरा जाओ ना नहा सुना के बढ़िया से कपड़ा पहन के कथी सोचै छियै कथी भऽ जाइ है की जाने गेलियै टेंशन नहि बुझली केना टेंशन नहीं लू से पकड़ पीटी मारी गरियाबी तऽ टेंशन नहीं ले तुरंत टेंशन तऽ होइ है कोई जान नहीं ने छलै कि एना होबे करता है तू आब टेंशन नहीं ले तू साफे टेंशन चिंता नहीं कर हम छी ना आब हम आ गेली ओकरा देखी ना हम कथी करै छी से आ गेली चलू कतऽ चलू ना पहिले कतऽ कही कतऽ कही से माय चल तू चल आखिरी रमजान श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम आउ ना श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम प्रणाम श्री राम जय राम जय जय राम प्रणाम पहिले बैठू बैठू ना हाथ देखै छ बाबा तुम बैठो तुम हाँ श्री राम जय राम जय जय राम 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 केना बैठली बाबा के तपस्या चल बाबा जी बहुत निमन बाबा जी छथिन बुझलिए कि नहीं देखा सुना में लगे हुए हाँ। बढ़िया। बाबा हिनका कुछ एहन कहियो ताकि जे कर रहल छथि ओ नहि करे बुझलिए कि नहीं ई आजकल दारू बड पिए लगल छथि हुनका रामधुन में लगेनाइ बड जरूरी छै बुझलिए भोर पी साँझ पिया बेर पी तऽ फेर पी बाबा की होइ छै जखन ते जे किरण जे है ने सूरज जखन ते कनिका ढलल माथा में केना ने केना कुलबुलाइ लगैत रहै छै जाले नहि लै छी ने ताले नहि बर्दाश्त होइए लाजो नहि बड़ अब जे होई से कह पड़ी ना अभी जो है राम धुन में लग जाओ राम धुन में सुख मिलता है ये माछ दारू ये सब जो है ना अच्छा भोजन नहीं है अब रसे रसे छोड़ देबे बाबा नहीं नहीं रसे रसे नहीं छूटता है ये उ तऽ तते तते बना के आदत छोड़ जो देने लग छै। जाएगा ना तो रसे रसे नहीं छूटेगा रसे उसको एक ही बार छोड़ा लो बाबा केना होते हम आप छोड़ देबे अब तो कहै छ ना हम रसे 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 छोड़ देबे देखो ऐसे नहीं होता 5 बार राम नाम जप लो हम तुमको एक कंठी देता है वो तुम लगा लो अब उस तरफ से दारू माछ की तरफ से तो साफ साफ ध्यान ही छोड़ दो तुमको कल्याण रहेगा बाल बच्चे अच्छे रहेगा बाबा कंठी अभी नहीं डाना बाबा कंठी ले छै हाँ हमारा पास में तो सब रहता है ना निकालू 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 निकालबे करू अखन तक कैला कंठी तंठी दै छै अहाँ चुप रहू की अहाँ के सारा हम कारनामा देख लेल कहियो ना अहाँ के आनि के के खियाए हम ही आनै छी ना हम नहीं खाइ छी भने बान्हि देत अहाँके आदत छूटत मारि नहि खा जाइ छी से केना केना बाद में लऽ लेबै अहाँ अहाँ कते लऽ लेब आ कते नहि खायब आ कते छोड़ देबै ना से हम भोगि रहल छी जल्दी कर माय बनबा दे हलन जल्दी निकालियो ना बाबा बनबा एकरा ओ नहीं बाबा ना ओकरा अहाँ बान्हि लिअ फोन कऽ देखो बच्चा, बांधने से पहले 5 बार श्री राम का नाम जपो। श्री राम जय राम जय जय राम। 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 लो कोनी चिकेला बानू ना ये ना तकियो ना बंधायलू आइ सब पर त्याग करू। हां हां लो बच्चा, आप सबसे पहला त्याग माछ मांस दारू पानी तारी भी नहीं पीना। आप ठीक सब तुमको खराबी करेगा। अब शरीर सुखा जाएगा तू पिएगा। नहीं जानू सब ठीक हो जा, बुझलिए कि नहीं? ठीक है। अब जब बाइन देव की बाबा दा देव के अब हम अही के लके चल के बोलो बाबा। श्री राम जय राम जय जय राम। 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 जाओ बच्चा, कल्याण रहेगा। जाओ। श्री राम जय राम जय जय राम। आश्रम में जाता। श्री राम जय राम जय जय राम। खुश रहो। श्री राम जय राम जय जय राम। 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 चलो चलो चलो। श्री राम जय राम जय जय राम। केने बनलो हुआ जमाई रुक ना केनका ओना करे छ तोरा केना मन होय कखन से तू बनेने छ हमरा भूख लागि गेलै। माई बनि गेलै। हां हो माई देखि जल्दी बनो जल्दी हो गे माई के बड़ भूख लागि गेल माई की कहियो। मुर्गा बनली ई दावन में की भ गेल त कॉफी लागल एत्ता से दूरा भेला रोड भेला गम महकै है। महकै छै? हां महकै छै। महकै कि गमकै है? अब गमकै ही अहाँ सब के लेल, हमरा लेल त महकबे करे ना। नहीं हम ना के तो ना खाइ। ठीके है। अरे हमरो आबो तो मन नहीं जाए। हम मन भेबो नहीं करत की तके छोड़ केला। हां नहीं देखी छी कते सीझले है। ए ठीक है, बढ़िया है। अते हमरा तो जय श्री राम। आया के खाही के ना तकला देखी छी हैं सीझल की नहीं से तब देखबो नहीं करते। हमर करो करे त जाऊ ना देखी त पाप नहीं देखती कंठी लेने छी जाऊ ना। जाओ जाओ करे छी जना देखै अभी घर में बर्दाश्त नहीं होई। भूख लागल है तो दिए ना, हमर तो भ गेल हेतै ने, अहाँ सब होइत रहतै। ए चलि गेल, बैठो बैठो ना, दै छी खाना, बैठो आ बैठो, दै छी के खाना। कथी बनेलियै हमरा लगे? कथी? भात है, आलू कोबी के मटर के तरकारी है, त खाउ ने। एमे रस कहाँ है? रसे के खाउ निमन लागल। बिन रसे के गला लाग जाइए हमका। आ पानी आने है, गला लगती त। पानी जोरे सुन सुन के खाओ। ई खाओ पानी पियो। ओनी कत तक छियै? हैं? निमन लगे? हाँ अमृत जका लगे। कोबी के तरकारी। अपना कर्मी से ना कर्मी देनी मने छै ताहि दुआरे ई तनी करू। अहाँके खाली करनी है समझाइए। कथी कहू? आया तोहर माय पर अगला पिता छी अहाँ चुपचाप खाओ ना। अपना तऽ खेबे करू, हमरो तऽ एबे ना खेबै। ए तोरो बुलाय माय भूख नहि लगतै? कथी भेल? अहाँ कतौ भेल जल दियौ ने तऽ। दै छी ना खाओ के अच्छा दै छी। के माय तू एना नहि खेबे? जमाई तऽ बेटे होइले ना, ओते खा लेली ला। उड़िए दिए हमरा भात नहीं खाओ। उड़िए खेबे? रुक माय ले माय खो खो माय। चुपचाप खाओ ना। हल्ला करै छी। तो अभी ठीक लाइन खाइ के त हमरा बता दिस ना। खाओ चुपचाप ना वो आ हमरा बता होते के माय केम बनल ह? बड़ निमन बा। हाँ, खो माय। बोल माय खाइ छी तू खा ले त हम खबा खा ले ताले। कथी यहाँ खाती ना तो माय के तोरा पर ककरा तक से जा नहीं जा जा। किधर कथी भेलै माय? केना बना बाइ छी ओ तऽ मीट मछली खाइ छलै आ कंठी पूरा के ओकरा देखि पूरा ठंडी लगल देखै छी थरिया घुसका देलकै आ चलि गेलै के माय कथी करिए? आ छोड़ माय ओकर ओकर बात तू खो चुपचाप। मने उ नटंकी कर देली रे हटगरी। कने गए हम्म कने गए अंडा अंडा लगेलिए अंडा तोरा ऑमलेट बनावला। कहिया के तू केना के जाइ छै? ए त या आ ई कथी के लिए हम? ई अंडा है मुर्गी नहीं दे है। हे भगवान गे की की जगह नखरा के लिए हम के मैया देखी कथी केलकै ई। हे डर नहीं लागल अहाँ के? कथी ले डर लगतै? कंठी तोड़ि देबै। हे कपार फुट्टा के हम भऽ गेलै गे दैया। हे भगवान कपार मारि लगल हो आय कथी ला हमरा कहू तऽ। खाय के मन कर छल अहाँ सब खाइ छलियै एते एते दऽ के पूरे हमरा नाक में जाइ छल। गे दैया हम की करियै? हमरा नहि तऽ मन कर छल कभी मुर्गा खाउ। अहाँ जो नहि रहितियै के ने तऽ अहाँके जबरदस्ती हम ढोल बान्हितियै अहाँके गला में। मन हुकुर हुकुर करै छल ओहि दुआरे कहलियै दू तोड़ के कंठी भारी लग जेतै तोड़ तोड़ लेलियै खा। पहला डाला न हो तो फोड़ दे तू देखी खराब खरो न गइल। ई माय मारती गे। नहीं मार तू जो हम छी तुझे तोरा मारता। केला केला पाट केला केला नहीं मारा। डर लगी माय। हम कथी करू एकरा? हम एकरा छोड़ाबे के लागी हम की की केलियै? की की कैला जकर चीज से जाके चाही ना सोचे जबरदस्ती कंठी बांध देवी तब छोड़ देते हैं। जबरदस्ती केकरो नहीं बांधना चाहिए कंठी। हमरो मन होय के चाहे किस दिन बैठती बर्दाश्त करती बर्दाश्त हो जाए तब बांध देती। अहाँ जबरदस्ती बाबाजी के बजा के लेली से तऽ बाहर देली डोलना हैं। ओना दारू नहीं पीबै, माछ मछली तऽ खबै, हमर मन जाले करते ताले खबै, लेकिन दारू नहीं पीबै। आइ अहाँ सब लए बाजऽ के हिम्मत नहीं होइ छलै, ताहि दुआरे कहली कि पी लै छी तऽ बजतै। ई बात जे बाजि रहल छी। लेकिन आई के बाद दारू नहीं पीबै ला बात, लेकिन हमरो समझे के चाही, जबरदस्ती अहाँ के साथ नहीं करे के चाही। अहाँ सब खाइ छली ने, हमर पूरा मन वही पर रहै छल। ई चीज हम मानै छी, ई मानै छी हम, लेकिन अहाँके मीट मछली खाइ के मन है तऽ खाउ, दारू नहीं पीबू। नहीं पीबै, नहीं पीबै, नहीं पीबै। जाइत रहै छलियै होटल सबमे, माछ मछली सब जे टांगल रहै छलियै, धयल रहै छलियै, तो एक खा रह के देखै छलियै, मन कर चले ढुक जाए, लेकिन कंची चले तो छोड़ के चले। गे बेटी बेकार एना बेकार के लिए एना नहीं करे के चाहिए, लेकिन हमरा के मास्टर सही बात के हमहूँ माने दिमाग हम तोरा देख के और हम सठिया गेलियै बुझले। दारू छोड़ाबऽ के आरो छै दोसर उपाय सब, दोसर उपाय है बेकार। लेकिन हम मन हम निश्चित कर ले जे आप दारू नहीं पीबै। एक बार कहलियै समझा बुझा के दारू रीति छोड़ा देने ने, कंठी बेकार ल तू बनवा देली। भऽ गेलै। जाइ छी तऽ सुते जाइ छी। हैं हम कथी करू रे, हमहूँ जाइ नहीं रहो ना एक दो दिन, हम गोर लागै छी, एक दो दिन गोर नहीं लागै। माय काल्हि चलि जइहे। नहीं आब हम नहीं नहीं एक दो दिन रहो। रह माय, हम एकरा सुता के बुझली ना, चलो। पुजारी जी हाँ केकरो नहीं देखै छियै, महंत जी कतऽ छथिन? महंत जी कोनो काम में व्यस्त फसल है, अपने जाए जाओ देखियो खोजियो। अच्छा ठीक छै, काम में छथिन जी। अच्छा ठीक छै, हम देखै छियै। हेलो हाँ नेताजी, केना केना सब भऽ रहल है? सरकार अपने बनती ना। हाँ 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 हाँ, ओहिमे की सहयोग करऽ पड़तै हमरा? अरे अपने कहबै तऽ हेबे करतै कि अपने कहियौ तऽ जे सहयोग करऽ पड़तै हम तैयार छी ना। हाँ हाँ हाँ, मिलावा पड़तै, अब दोनों पार्टी सब मिला के बना लिए ना। नहीं हमरा कहब तऽ हम अध्यक्ष जी के कहि देबै, से हमरा बराबर बात होइत रहैया आ उनकर भावना हम बुझै छियै। हाँ आ अच्छा, नहीं से तो भइए जतै। आब देखियौ नेताजी, अब चुनावों में हम रही सहयोग करने पूरे, तब ना अपने जीत लियो। अब एहिठामन तो अपने के बुझले हाथ जे अपन मंदिर के बिना कोनो नेता जीत नहीं सके है ना। हाँ तो पूरा समर्थन हम अपना ही में कर लेने रही से। हाँ हाँ जी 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 जी। तो आप तो समय जे है तब तो ये बात नहीं जे हम जे सहयोग अपने के कैली तो आप अपने हमरा सबके सहयोग करियो। अब सहयोग कहै छी कथी करियो, जो रात दिन परेशान में रहे छी। जते गुंडा सब जे है जनकपुर में सब कहै छी गोलिये मारि देबै महंत के। अब कहै छी कोई कहै छी 10 कट्ठा हमरा नाम पकड़, कोई कहै छी 5 कट्ठा हमरा नाम पकड़। आब देखियो अब अहाँ सब हमरा सबके सुरक्षा नहीं देबै तो केना हेतै, मंदिर केना पचतै से कहू तो। हाँ तो यही सोच के जे है से चुनाव में ओते खर्चा हम कहने रही, बुझै छियै 50 लाख रुपया हमर खर्चा है। तो सुरक्षा तो अपने के देवा पड़लै ना। हाँ हाँ जी जी नहीं से बात नहीं, से हम बुझै छियै अपने हमरा सहयोग करबै। अरे रंग बिरंग के लोग जे से साँझ के रात के फोन करे के कहैत रहे छै एते पाइ लाओ, एते जमीन लिख दिया। हम कते के लिखित घुरिए। उहे बात कहू ना, कते के लिखित घुरिए, कते करोड़पति बन गेलै। काल्हि के भिखारी है करोड़पति बन के घूम रहल है, वो मंदिरे में सबके जमीन लगा ना। हाँ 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 से तो है, लेकिन लेकिन सहयोग करियो नेताजी। आप अपने जे है से हाँ मंत्री बन लिया। हाँ जी बस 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 हाँ हाँ होते तो होते बाद में बात करें। की गे रमतोरिया की बात? हम सेवा करै छी, हमर काम नहीं बनतै। अरे सेवा करै छी त काज केला नहीं बनते हैं? हमहूँ सोचै छी ना तोरा लेल कि महंत तोरा लेल नहीं सोचै छी हैं? एते जे से चलै छु घर परिवार के ना, तब तू कहै छे घर नहीं है, घर नहीं है। हम बुझे छी तो हमरा बहुत सेवा करे छे तो ठीके है, घर नहीं है जो तो एना कर ना। जैसे वो 2 कट्ठा जमीन जे चौक वाला, वो 2 कट्ठा जमीन हम तोरा नाम पर कर दै छियौ। उनमें से 1 कट्ठा बेच ली और 1 कट्ठा बेच कर 1 कट्ठा में नीमन घर बना ले हैं? भ गेलै ना? आब तो मन खुश होतो ना? खुश तो है, हम तन मन धन से अपने के सेवा करे छी तो ओतबो से गेली हम। तो तोरा की बुझाइ छै जे हमरा ध्यान नहीं है? नहीं नहीं ई त छै, हमरो ध्यान है ना जे हमरा के सेवा करैया, के जे से मतलब कि दिन रात देखैया, सहयोग करैया हैं? तो ई त मान ले मंदिर के जे ई जे करोड़ों अरबों के जे संपत्ति है तब हमारे सबके लेल है ना। अब हमरा जे खुश कर देते ओकरा हम खुश कर देब। तो हम कत अपने के खुश नहीं केलिए? नहीं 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 से हम कहाँ कहै छी, तोरो रहै छी जैसे अपने के तो हम हरदम जी हजूर में रहै छी। हाँ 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 आ केना पूजगरी ठीक है? हाँ ठीक छै। आइ काल्हि मन हुआयल रहै छी कथी ला? नहीं मालूम, पूजो करे काल में देखलिए एकदम दूसरे ढंग के ओकरा हम देखैत रहै छी। है ना? हां। कथी दिमाग में चलै छै, कथी चलै छै की जाने गेलियै। कोनो परेशानी होते मन जी ओकरा खोल के कहब चाही ना। हां। जे हमरा ई परेशानी है जी। नहीं मंदिर में कथी के कमी है? से त कथी के कमी है? 40 बीघा जमीन है, खा नहीं सकबे। नहीं नहीं, आपने दाता छी त अपने के छत्र छाया में जे रहते त उ त कहियो दुखी होइए नहीं सकते। ओहे बात कहै छी पुजरियो के कोनो बात छै, एक आध कट्ठा लेते त वो the देबै। हां। भगवान के सेवा करे छै जी। हैं? तो भगवान के सेवा करे त एक आध कट्ठा the देबै। तो मुंह के ले विधवाने रहै छै, कहब चाही ना के। हां, जाके अपने जइयो न देखियो न की कहै छै। सुन ओना सुखले जे जते छै गोड़ हमर सुखा गेल, कनी तेल उल लगा के ना के जात न मालिश कर ना। अच्छा। दुखाइत रहै छै। हम कर दै छी तेल लगा के मालिश। हां जो ला तेल। ए घी कुमारी छै। अच्छा अच्छा तेल ले लिअ करै छै तेल। ए अच्छा हां कहले गोर होते दुखा जाइ छै जानती है। अरे बा हम त कहै छली मन तोरिया है, खाली अहाँ के ओकरे पर ध्यान रहैया। नहीं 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 नहीं, तोरो पर ध्यान रहैया के तोरा हम केना भूल जेबो। हैं कहलियै हां अते सेवा करै छी अहाँ के तन मन धन सब, त कहलियै कनी घर बनबऽ के छै। बना ना। केना बना ली, कतऽ बना ली, जगह जमीन सुन कहै छी तो चौक पर के जो 4 कट्ठा है ना कात में पोखरी लगे। हाँ तो वो 4 कट्ठा जमीन तोरा नाम से हम कह दै छियै। 4 कट्ठा? हाँ आ ओई में बना ले घर। 4 कट्ठा में घर तो बना लेबे, अथी घर के सामान कतऽ से लबे बनबे? अरे बाबा अरे अपन जही से मंदिर के जमीन में कतेक सीमेंट के दुकान, रड के दुकान, तोरा जे जे चाहिए घर के सामग्री सब भरा लागल है ना, ओकरा से उठा के दिया देबो ना। तो वही में घर बना लेबे? तो वही में घर बना ले बुझली, आ जे सामान सब हम गिरवा दै छियै ना। हां आ ओतबे जमीन में भ जेतै? कते जमीन 4 कट्ठा तोरा कम बुझाइ छौ? ठीक। अच्छा रुक कनी हमरा फोन आवे। तो चाची कहली पानि आनि दै छी। हाँ पानि मिला। हेलो हाँ के हाँ कथी ला? नहीं नहीं तो बेरी बेरी फोन तो हमरा केला कर जा से कहता तो कमजोर बुझी छौ महंत के। हे तोरा सन सन गुंडा हमहूँ पालने छी, धमकी नहीं देखाबा हमरा, हमरो लग गुंडा है, हमरो लग जैसे गोली या बंदूक है तो गोली मार देब। कैला तो गोली मारबा, कैला गोली मारबा, हम की बिगाड़ने छियो कह ना। 10 कट्ठा जमीन सबके हम जमीने बांटैत रहे घुरिए नहीं, मंदिर आखिर तो रह देव तो सब की कथी सब लूट लेब। नहीं नहीं हम बुझै छी मुन्ना मोबाइल जी, हम अहाँ के चिन्है छी, देखियौ अहाँ सब एना नहीं करियौ, भगवान के परेशान नहीं करियौ। की मायरम? अरे तो मायरम है तो वो सब मंदिर के सेवा करे छी मायरम सब, ओ हमरा की करते? नहीं सुनू ना बात कनी मिलाऊ ना, सुनू ना 2 कट्ठा से भ जाए। अरे एक शहर के 1 नंबर जमीन दै छी, करोड़ों की संपत्ति, 2 कट्ठा लके अहाँ पाट बैठू, 10 कट्ठा नहीं हेतै, फिर मंदिरों के देख पड़तै ना, हमरा जवाबो देबऽ पड़े ने लोग के। पत्रकार सब अनेरे चलि अभी पूछा कोन हिसाब से अहाँ ओकरा दऽ देलियै। एक तऽ पत्रकारो सब अबै छै हमरा से मांगऽ, गुंडा मांगऽ, पुलिस वाला मांगऽ, नेता मांगऽ। यार महंथो होनाइ बहुत बड़का टेंशन छै। लोक न समझै छै जे महंत खाली घिउए खाइ है, लेकिन ये जहरो पीबऽ पड़ै छै। देखो देखो मुन्ना जी, हाँ हाँ मुन्ना मोबाइल जी, 2 कट्ठा अहाँ लऽ लियौ, करोड़ों के संपत्ति छै वो, आ हमरा बकैस दिअ। हाँ हाँ ठीक ठीक, 5 कट्ठा नहीं है सरकार, 5 कट्ठा नहीं एना करियो अहाँ सब। भगवानों के रह दियौ ने, भगवान के उपटाबऽ के कोशिश नहीं करियो। अल्लू 3 कट्ठा भेल, हटाओ हटाओ हटाओ, चलू ठीक छै। पापी दुनिया सब। की बात है, कथी मुँह तकै छै? हैं? हम अते तन मन से सेवा केली से हमरा 2 कट्ठा जे काल्हि हेलेगा से गिरथान ओकरा 4 कट्ठा ने तहु लगले जैसे अथी कर हैं, इहे है नियम हैं। तोरा महंगा वाला जमीन देली, ओकर सस्ता वाला है, कैला देली यहाँ से? वो सेवा करे ना, सब तोरे दे दिया। मुंह जे लगेले तो मारू मुंह पर थप्पड़। सब जैसे परेशान कर पर लागल है। की जाने के मंदिर के रह देती कि नहीं रह देती सब। हरे शिवा हरे शिवा। उफ, कथी कथा कथी बात के जिम्मेदारी हो गे तोरा एको रति लाज नहीं लगे? जाय चल तरकारी काट के छीन के फेंक लिया। कथी के लाज तोरा लगते गे? कथी के नहीं लाज लगते? तू आई आले से गिरथान भगे, गिरथान नहीं रहते त गिरथान नहीं रहते हैं। हम पूछे छी तोरा, हम अते दिन से तन मन से सेवा केली से हमरा 2 कट्ठा, हां, आ तू काल भेल है मौगी डहनिया से तोरा 4 कट्ठा, त तोरा केला छाती फटी गे? छाती नहीं फटत हमरा, हमरा देख के तोरा टंगरी गलत रहत। टंगरी गलत नहीं गे, केहन डहनिया छै भई खौ की? आ तो केहन छै भई खौ की? नहीं त तोरा भाई के खा लेबो, तोरा सोए के खा लेबो, तोरा महंतवा के खा लेबो, तोरा महंतवा के खा लेबो। तो केहन भ गेलै देख ने, छुछुंडी नहीं त गे बेशर्मी, केहन तोरा शरम ना हो? हमरा कथी के शरम आइत गे? छुछुंडी नहीं त गे बेशर्मी। हां, तोरा तो गाल फोड़ देबो। आ तोरा नहीं छोड़बो, तोरा नहीं छोड़बो, डर नहीं होय? तोरा नहीं डर होय गे भाई खौ की गे? सात खानदान के खा लेबो गे, तोरा हम सात खानदान के खा लेबो। आ गे तू तो पुरान भेलो तो ओतबा देलको, हम त नया छी तो देलकी। ए नया छी गे भाई खौ की गे? तोही छ भाई खौ की? सात खानदान के खा लेबो, सात खानदान के खा लेबो गे। बेमारी वाली तोरा शरम नहीं होय? तोरा नहीं होय छुछुंडी ने? तोरा छुछुंडी केहन छै? तो केहन छै के भाई खौ की? भाई खौ की तोरा? छोड़ दो छोड़ दो छोड़, ए झगड़ा नहीं कर, झगड़ा नहीं कर। बाप रे बाप, ई तो अनर्थ भ गेल, अनर्थ भ गेल। मान लिया मार दे, मान लिया मार दे, घर बना लेबे, घर बना ले, आ तू देखते रह जेबे। सात खानदान के खा देबो तोरा, तोरे खाबो, सात पुस्ता के खा ले, तोरे पुस्ता के खा लेबो। भाई खौ की नहीं त बहुत अनर्थ भ गेल। की भेलै? ये दुनू मैरमिया एकदम झगड़ा कर रहल है। ई मैरमिया सब लड़ाई करे जी, झोटा झोटो बेल कर रहल है। अरे रे बा, हे राम, अरे कथी ला? अब कथी लागे ना कथी ला करे वो बात नहीं हमरा मालूम है, बाकी दुनू कोई छोड़ेलो पर ना छोड़ रहल है। अहाँ कहलिए नहीं केना नहीं कुछ, बहुत ये खुद झापड़ दोनों के मारती ना। नहीं सरकार, हम केना मारबे, तो अपना ही के जैसे नहीं ये ना जे करती मंदिर में जे भी करते लोग एठाम के समाज, नागरिक समाज आरो जे छै से पत्र पत्रिका में किछ छपा जेतै, किछ बात भ जेतै, मंदिर के बदनामी हेतै ना। एकदम बदनामी है रे। ये बात के निगरानी करो सरकार। चलू तो चल चलू तो चल देख जब एक मोरी केहन छै तो केहन छै तोरा लाज न लगौ शरम नहीं लगै तोरा एकरो ते कोनो बीच में घुसिया जा हम ही गेलो घुसिया हैं घुसिया ले ले पहला ने समझा छ लोग का के फसावे ला महंग बाके आ तो ने छोड़ ने हमरा देखै छै छे ने ता हमरा देखै छै तो त पुरान की भेल पुरान की भेली चाहे नया भेली से हमर न है ना त कैला ने ल लेलो है त बीच में करा गेले है तो हम जाते नहीं गया भई खाओ भाई खाओ त नहीं त तब हम तोरा हम न मार कथि बुझै छी तू कथि बुझै छी कथि बुझै छी हमरा से जितबी हां गे ठाक तैक देबो ठाक ठाक पकड़ देबो ए भाई खाओ की कैसे खाओ की सार के खा लेबो तोरा हम बुझले ये केहन भाई खाओ के केहन ए आ मन करिया नहीं नहीं है है तो सब झगड़ा कथि ना करी छै ए छोड़ ए छोड़ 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 ए देखो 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 नहीं नहीं ये ये ना कर की बात है की बात है कथि है मंदिर के तो सब घेर में छै हां अब तो दिन से हम सेवा केली से हमरा दू कट्ठा आ काल के छौरी एले त 4 कट्ठा हां कथि हम बड़ खराब छै बड़ सुंदर है हमरा देवा के मन भेल हम त देलिए से अपने राज में बस छा से द देब हां हां देखते ना एकरा कला छाती फटी ये चुप गे तू चुप गे तू ठीक नहीं हो तो पूरा जैसे चौकम्मा जैसे घिने बे जहन कल नहीं करवाते है ना बता आप सरकार विचार करियो ई बात कत तक पहुंचते एना कर ओकरा 4 कट्ठा देलिए तही ले ना तो अथी करी छै हमरा 4 कट्ठा चाही तोरा देलियो 4 कट्ठा भेलो मन भरलो कथि भरतै मन भरलो कहां ना मन भरे है कहां दादी एकरा ए जो जो ए जो तो की कहू पुजारी जी हरेक आदमी चाहे छै जे मंदिर के केना के लूट के खा जाए सब चाहे छै केना के बचते भगवान से हम सोचे छी। अब विचार कैल जाको अपने यही ढंग के स्थिति जे रहते ई मंदिर में आबि के ई अवस्था जे हेतै त की दू परगन्ना के लोग कहते की पत्रकार सब से विचार छोड़ू आब ओते भाषण नहीं करू दिमाग हमर खराब भ गेल है जाय दिया चल। संजीव के मम्मी कतऽ गेलै कन्या कतऽ गेल साउस हैं कैला कने छा की कहू चाची दुनू प्राणी के इच्छा छलै कि बेटा होती तो पमरिया नचैती लेकिन भगवान के दया देखियो बेटी भेलै एते सुंदर बेटी है लक्ष्मीया बेटी इच्छा नहीं पूरा भेलै ओहि दुआरे कोने छी नहीं कानू होते फेर नहीं कानू आ कतऽ गेल साउस दुकान पर गेलै देखियो जा है कथी भेलो हकेला कोने छा हां कनिया कहले मम्मी जी कहले हमर इच्छा चलो बोलते कि बुआ के पमरिया नचती गभा गनमेला है बेटी अब नचेगे पमरिया पमरिया के करबू तोरा नचावे ला बड़ इच्छा हो त बेटा जन्मी छै कि नहीं हां आ तो तू कोन न छ कैला नेक पे ढारे छ तू लोग कथी कहतौ हां ते भेले बेटी आ नचबे है पमरिया लोग हमरा चला रुकबा से कहला कनी हमरा लोग कथी गैस हम तला उठले पता के बगले कथी पमरिया बिगड़े पर लोग ते जाओ लोग के चलल नहीं देख हमरा लोग रास्ता में हैं हम कथी करू की जाने गेलिए आइया कैते छह हां पमरिया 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 तोरा इच्छा रे छह हैं भगवान कथी करू एक त भ गेलै बेटी लोग बियाह गाम के लागी टेंशन करे है कन्ना कहते बियाह में खर्चा लगे हम की करू हे भगवान आ ई पमरिया पमरिया ई मोगी ना हमरा परेशान क के छोड़ देलक गे दैया सब पमरिया एहने भ गेल है हैं पमरिया एते सब कुछ लूट के ल जेते तेहन होले राक्षसबा से पैर में के पाल खोल के ल जाय लोग आ पमरिया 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 नचेने हम पमरिया कहाँ दू नचे पहले बियाह ले सोचो ना तब पमरिया नचेते कथी करू हम के भेलै या बेटी आ कहे पमरिया नचा केना कहू ओकर पढ़ाई लिखाई कते टेंशन दिमाग में होय है से कोई नहीं जाने बियाह दान में कते पैसा खर्चा होता है तब पमरिया पमरिया जिद लगे नहीं कथी करू हे भगवान कथी करू कथी भेला केला गनगनाइत रहै छी अहाँ जेना पचोहिया बिरनी धर लगे तेना गनगनाइत रहै छी कथी करू भेल बा पोती आ पमरिया नचात बेटा पुतो बेटी भलका सब बुझै छै कि ना पोती भलका पढ़ाई लिखाई बियाह दान सब करे पड़तै आ मे पमरिया ओने चलि आबै है आय से त खर्चा होइ छै से त खर्चा होइ छै अब उनटा आबै छै ना बिहनी पचरिया काम धर बिहनी पचरिया ओकर बेटी के पहले बियाह दान के लागी सोचे ना पमरिया आते सब कुछ लूट के ल जेतै आ लोग कथी कहत हमरा जे भेल वो पोतिया पमरिया नचाबै छै हम कथी करू हमरा अपना टेंशन भरल है माथे माथा में कुछ बीत जातै पमरिया के घुसा नहीं दू भीतरी पमरिया के तो हम घुसा देबै बढ़नी ल के भगेबै आ पमरिया के कहां घुसा हां कैला ई खर्चा होय छै ना ओहिना पमरिया नहीं आबै खर्चे पैर में के पैर खोल के ल जात रुपैया ढौआ जे बुझै छी कि ढौआ ढौआ रुपैया सब ल के चलि जाइ है आ एहन न होय कि टीवीओ उठा के चलि जाय ओ टीवी त टीवी बुढ़बा बुढ़िया के कोसलिया सेहो मांगत झटकलहा सब होबे करी बड़ बदमाश छिपा लोटा सब मांगत त हम की करू कहू हम अकेले कथी करी से पहले कहू ये हमहू छी आगे साथ की एकटा दाइ जने नेप ढाकते ढाकते बिहान हब हां पमरिया नचाबै हम कथी करू हम नहीं जानै छी आ खर्चा उ सब नहीं सोचत से सोचते त इहे दिन रहता त पोता रहते त नचती कचती कते पमरिया के हिजनिया के सब के बजे हमहू सब नचती पोता रहती तब तो हमहू सब नचती आ पोती है अब जे करे है हम नहीं जानै छी कुछो छोड़ हटा अहाँ एगो बात याद करब उनका सबके आबे नहीं भीतर ठीक है हम जाइ छी जाओ बढ़िया से समझा जाइ छी समझावे ला समझते तब ना आजकल के बेटी पुतो समझे है समझते जाओ समझाओ को बढ़िया से जाइ छी हम समझावे लागी कथी करू हम जाओ कैला कौन नहीं बच्चा होते देखियो ना कैला कौन नहीं बाबू बउआ बड़ कौन है कनी हम ले आबै छी बुढ़बा के अपन खेले के तारे तुमु जे ओते उदास केला आय से कह हम पूछै छियौ बेटी भेलो पोता देखैते त कते हमरा मन खुशी होइतै आ पोती भेलो लोक की कहत टोल समाज की कहत ई केना छल छल करही दुनू सासु पुतोहु आ कि भेलै या बेटी आ उ नचबही बधैया बोलू बजबही पमरिया के बजबही लोक हमरा तू त घर में रहै छ हम त बाहर में जाइ छी अबै छी कोनो सरे सामान है दर दुकान जाइ छी आय लोक की कहत छोड़ दबै के जी नहीं हम नचाबे पमरिया हमर दुनू प्राण के इच्छा छलै पमरिया नचबे के हम नचेबे करबै तोरा ओते समझाबै छियौ न बुझै छौ तोरा इच्छे सब कुछो छौ और न कुछो बुझै छौ बेटा बेटी के लिए कोख में देखो इच्छा छै पूरा कर तोरा सबके है ई तोरा सबके लट ज्ञाना वाला बात में हम नहीं रहै छी रह जे जे मन लगै दुनू छोरा छोरी के मलवा मन के सब कर आ हम चलल के रह हेलो हाँ गोर लगै छी नहीं ठीक छी कहाँ कोने छी नहीं किनका तकलीफ हो गेल अहाँ कहने चले बौआ होते तऽ पमरिया नचबै तऽ कहाँ नचेलियै तऽ कहिया ठीक है भेज दू और सब ठीक है ना ठीक है कहिया पमरिया नचबै तऽ ठीक है लिअ अहाँ कहिया आयब तऽ बढ़िया से आए बढ़िया से रह खाए पी बढ़िया से रह फोन करैत रह बीच बीच में आ कनी मम्मी के बाबूजी के दुनू के समझा दे बड रही बदे मतलब ठीक है राखू। ये संजीव के my देखियो के सब एले था। ये घर छै? हां या या घर छन या घर। कतऽ गेलै गलफुलिया सब? हैं कतऽ गेलै गलफुलिया कनिया? अगौआ हुलकी मारी है। हैं आ सास कतऽ गेल? हमरा जैसे हम सब पमरिया छी। ले ना गो ना अपने औते जतऽ होतै ततऽ। अबे जा जा रे मलकिनी। आ कोने बाना उ बजई, कोने बाना उ बजई कुसुमा से कोने कोने बाना के सराय लाला ना रे कोने बाना रे उ बजई लाली रे पटोला से पैहारा हमारा नहीं आरा जय भैये लगाना रे कोने बाना रे उबा जई लाली रे पटोला से पैरा हमारा नहीं आरा जय भैये। का कहियो यार देखी सब देखा वाली सब चलि आ उ जे है से छम छिकनी साउस जे है हां से कहता है हैं या कतऽ गेलिए? हां निक हां आ बाबा बाना उबारई कुसुमा से भैया बाबा बना के सरे ललना रे भैया बाना रे उबारई लाली रे पटोला से पैहारा हमारा नहीं हारा जय भैया या मलकिनी या बैठू बैठू या छमर छमर क्या है सब? आ पमरिया छी से चिन्हबा नहीं करे। ए पमरिया के ले आली अहाँ सब? आ कैला आलिया फोन केने चलिए संजीव काठमांडू से। संजीव पा वो न बुझल हबे। हां अहाँ सब गेली कि नहीं गेली? गदैया गदैया के बूढ़ में या ना जुआन में के या बड़ छम छम करी। हां गेले के बात मतलब हमरा जाओ बुझाई ए रे हमरा बुझाई के ना मन के बार सुधुआ हो घूमै हो। लाला रे सैया बाना रे उबादई लाली रे पटोला से पैहारा हमाधानी नहीं हारा जय भैया। आओ गिरातनी बैठो बैठो गिरातनी ए गिरातनी बैठे जा जा बैठे जा बैठो ना कि मार के भगबै। हाँ हम सब बमारिया छै आओ ना बैठू ना बौआ सब नाच कराय लिए। ए कैला बैठो जाओ बमारिया ओडा हम सुने ना चाहबे। आगे दया दया ये चानी पा केस नहीं हैं आ मोछ में तेल बमारिया मेरी आपने ना चाहबे। अपने मन नहीं ना चाहबो हम त तोरो ना चाहबो तोरो ना चाहबो। ये छोरा के कथि भ गेलिए के दया सब के लोग की कहते हमरा ई बमारिया के दे बेटी भेलिया के ना आइलिया ना में नाचे लगे दया सब। हां दया के बेटी भेलिया त कथि भ गेलै? बहुत लोग नचबै छै लोग कथि कहते हैं अहाँ सब नहीं बुझै छियै। जाउ जाउ हम नहीं नचबै कथि नहीं कहते। हां बेटी फेकल होइ छै हैं त लोग त बधाई देते कहते केहन मलकिनी छलै जब पोती में नचलकै हैं। हमहु सुने कहबै जब पोती में नाच के गेल छलियै कते कते बड़का बात भेलै कते निमन बात भेलै हैं बेटा में त सब कोइ नचबै छै। हे बुढ़वा तू बड़े निमन छ बुझला बैठा हम सब नाच करै छी तू देखी बुझला। एकरा से बात नहीं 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 हमने देखा नहीं हम रे कैला नहीं देखबै बुढ़वा हैं ई बुढ़वा कैला नहीं देखतै जाके मोछ दे चिकन लगै गए देखी ना भाई। हम अहाँ सब के चिकनी चुपड़ी बात में नहीं आबला छी जाउ हम नहीं नचबै कुमरिया हम नहीं जाब से कह दै छी। नाचल एलियै अहाँ के बेटा बजेलक संजय नाम है संजीव संजीव। हां वाह देखी फोन केने छलियै फोन काठमांडू से। देखियो हमरा अहाँ के भेलवे रे फोन करके काठमांडू से। ए घर में घर के नाम पे कोनो चीज है नहीं है कौन चीज नहीं लाला ना रे सैया बाना रे उबाजई लाली रे पटोरा से पैहारा हमाधानी नहीं हारा जय भैये। करू कहू ना लोग सब देखियो लोग सब ऐसे हमरा कथि कहतै? ए मलकिनी ओना ने सोचू पटिया उटिया लावा बैठे छी आ बढ़िया से देखू। ए अहाँ के बात हम नहीं रहब, जल्दी जाओ त हमरा घर में। ए गे ठमर ठमर तोरे कराबै छै हमरा सब के नहीं कराबै छै। हैं अइने या त नाच के जबे बधैया गा के जब। हां हां बधैया है कोनो फरक कोनो दोसर ठीक करू रे भक्त। ए ये ए बोल सुन त पोती भेलो कते खुशी के बात है। कहै छौ जे पोते होय त नचा गया गया जे पोता बेटा होय छै भाग से आ बेटी होय छै सौभाग से, बुझलौ सौभाग से। हां आरो खुशी मनाबै अहाँ सब के बात में हम जे पड़ब त बुझै छियै कि नै अहाँ सब त कथि कथि सब ले दै छी। ये गिरहत नहीं अहूँ त एक ककरो घर के बेटिए होबै ना। आया बाप जे ओहिना नहीं कथु कइने रहैत तब एना छम छम करती छम चिकनी जका करी। छम चिकनी तब देखै छी बुढ़बा के केहन दशा क के देने अपने लाइट को पकड़ के चेहरा नहीं रह देने चेहरा पर बुढ़िया के लाइट जे मारे छै। हां ई सब नहीं जीता देता नहीं जीता इनका सबसे जीता ये बड़े चिकन लागे छी नचाओ ना आशीर्वाद देबै पोती भेलै अगला बाजी पोतो होतै लेबै त कुछ नहीं अभी गदैया गदैया चलो मक्खी चूस ए बुढ़बा जे मक्खी चूस जका करै छै। हैं हे हे बुढ़बा हे एना केना करै छै लेब कते लागि जेतै ना त कहे त नाचू। हां लेकिन हम देब कुछो नहीं ए त कुछो लेबा के शौक नहीं है हमरा। हां बुझली कि नहीं कुछो लेबा के शौक नहीं है। कमरिया के आशीर्वाद होय है आशीर्वाद देबा एलियै। हां आशीर्वाद त जे कत गेला कनिया दाव बिछाइ ना अब चले छोरा बिछाइए देल के तब की करबा दाव बिछाना दाव बैठ बेटी लागी नहीं सोचू बेटी जे होई है त यहाँ के जना कोई के सब बेटी होते तब ने दोसर घर जाता है। हम सब तो ही सब या एकरा के बात में नहीं रहू यदि हम सब कुछ कपड़े चल देबे कुछो नहीं नहीं कुछ लेबा के कथु लेबा ला लिया नहीं लेबे नहीं लेबे नहीं लेबे कथु नहीं लेबे खाली नहीं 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 ले कथु नहीं दे। गदाई गदाई करै छी केना त करू ना करू ना बेटा दादा तुम गालू बजा हुआ जाओ हमरा तो बात कुछो नहीं दे। अच्छा ठीक है नहीं देते होता हम चाहबो नहीं करे ले ले ये बात ये न चाले जे मन लगु से फस हम नहीं कुछो ए गए गलफुलिया ये बउआ के लग कते सुनरी है गाय तू तो कते सुनरी है चीन का अभी अखने रहे त केना होता है ये के त छम छम करे छै ने छम छम तू छम छम हम न घमे वाला छी नहीं छी घमे वाला त चप छोड़ दे एला से नहीं नहीं छोड़ दे ना दे मुंह मोच के बोल दे शुरू करू। हां सब करवाई वही ना करवाई गाय तो बुढ़वा के तो गोर में चप्पल नहीं अपना घर के चल हरी हां घर के ले ले हां वही से पहिने खोल के फेंक दे देख दल के कोट त खोलवा लेबे पोती के बेर नचायल छियै ना। आइ जे दादी जे चमचम करै है सोना के सिकरी अरे पहने ही साड़ी साड़ी जे पहने से रखे जब। हां हां कथु ने कल हमरा लके ले छी त ताले लका जब जे ओकर में से खोल लेबो चमचिकनी छै से लका भागि जेबे के नचाइ कहि के दैया से गदैया के दैया के बड़े निमन आदमी है ओकरा ना रामविलास अंगना जे नाच गेल रही। हां देखली ने देखली कते निछाड़ देलकै आइ तोरा में हकार द यो दस अंगना के पोती जे है आ ओकरा त पोता रहे के आज पोता रे त घर के सरबस लुटा देतिया सरबस लुटा देतिया पोती त कते के सोना हीरा से कम है हैं सोना हीरा से कम है या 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 बहुते बियाह दान करबे कहते ककर पोती त फला के पोती के मन खराब भइ ककर के पोतिए पहिले या सब बुढ़िया अंगना में ना चाही पवारिया चलुआ रे बधैया रही है अंगना में ना चाही पवारिया की दुआरा बधैया बाजई है लाला रे मोरा जाना लाई की जाना मोरेला कृष्णा दादा ए ना भेला रे कथी ये कहलिया जे हमरा अंगना पोती जन्म लेलकै आ बड़े मन खुशी भ गेल। हां ओइ खुशी पर आनि के 150 दादी आनि के द देलकै सुपारी घर में देखली लेकिन कुछ नहीं, लेकिन सुपा में चाउर दाल चाहिए। क्या क्या करे जे फटे छी जना अपने कमाए रहे बेटा कमा के दई। तो बेटा कमा के दई तो उन्हें के लुटा दिए। ना नहीं लुटा दी सर बस फेर पर कादा बार आबो 2 साल के बाद फेर आबो। कमा कमा के काठमांडू से भेजबै छी त जब बुलकी बड़ा चमकैले देखली चाहिए। हां लाला ना रे मोरा गाना लगाई सोहाना दारा पोती साजना मलेला रे। ला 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 रे मोरा गाना लगाई ऐ सोहाना से मोरा आंगना पोती जनम लहे। सासु मोरा सूता लाभन सघर नाना नाम दे पता है नाना दो तोबार घर हे कही ना कंठ सुखा जाए गलते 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 तो हमरो कंठ सुखा गेल। हम नने थे काठमांडू साउस आइन दे चाउर आइन दे काठमांडू गेल है। हां ये हो काठमांडू ले रहै। हां हां अब बुढ़िया देखि खुशी भ गेली जा। लाओ ना चाव चाव गाव गाव दै छी चाव चाव दियो ना गाव गाव अहाँ सब गाव। सासु ओमे 501 टका से हो ध देबै। आइ गेल दैया 500 के के पूछै है काल हम त घर जाइ छी ओहिना द दी कहै कुछो ले कुछो लेवा धीरे धीरे सब कुछो। अच्छा हमरा सब गाव गाव हम देखै छी घर में कथी दियौ ना शुरू भ गेलै अब दियौ। हां लबै छी तले छै ये पेन मोहि ले ना। हां हां अच्छा गाम लोग आगे बड़े दानी है देखिया ई देत तो ई तो पेन है। हेलो हां अच्छा आइला पर चल ले जो। अब चल ले जेबै त कथी एगो गम छेला अब अहाँ सब के स्टार्ट भ गेल। ए ओ त बुढ़वा वाला गमछा देलिए बेटा वाला गमछा दही ना हम नहीं लऽ को रही तो ना दिवाली लागे जेना चले वो हां आनो रे जोरे भीजै चुनरिया। हां पहिना आगा गोभी ना को आनो रे धरे भीजै चुनरिया नहीं हरवा से कोई नहीं आवे। धरे धरे भीजै चुनरिया नहीं हरवा से कोई नहीं आवे। धरे धरे भीजै चुनरिया नहीं हरवा से कोई नहीं आवे। कोई नहीं आवे है कोई नहीं आवे कोई नहीं आवे है कोई नहीं आवे कोई नहीं आवे है कोई नहीं आवे कोई नहीं आवे है कोई नहीं आवे। अरे जोरे जोरे अरे जोरे जोरे भीजे चुनरिया नहीं हरवा से कोई नहीं आवे। जोरे जोरे भीजे चुनरिया नहीं हरवा से कोई नहीं आवे। आ बाबूजी रहितै तारो जय जय अबितै बाबूजी रहितै तारो जय जय अबितै बाबूजी रहितै तारो जय जय अबितै बाबूजी रहितै तारो जय जय अबितै। बाम आ मैया के कोन या सरबा नहीं हरवा से कोई नहीं आवे। मैया के कोन या सरबा नहीं हरवा से कोई नहीं आवे। रोए रोए भीजैया सरबा नहीं हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजैया सरबा नहीं हरवा से कोई नहीं आवे। अरे बुटिया बड़ा शक छल त 100 रुपया ला कथी होतो बे गे नमरी दै छी त ने गे हजारी दहिन हजारी बेटी हो बेटी लक्ष्मी हो धन लक्ष्मी। हां ये सब काठमांडू सब गार्जियन मम्मी जी छथिन मम्मी जी। आ त मम्मी जी त देबे के गोर में के पायल खोल के देखो पायल नहीं पायल खोल देखिए गीत गीत गा के कही ना गीत गायो ना गीत गए। भैया जी रहितै तारो जय जय अइतै भैया जी रहितै जय जय अइतै भैया जी रहितै तारो जय जय अइतै भैया जी रहितै तारो जय जय अइतै भौजी के कोनो नहीं असरवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। अरे भौजी के कोनो नहीं असरवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई भीजै नहीं हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई बीजे चरवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। फूफा जी रोई तो दौड़ दौड़ के अइते, दौड़ दौड़ के अइते है, दौड़ दौड़ के अइते। फूफा जी रोई तो दौड़ दौड़ के अइते, दौड़ दौड़ के अइते है, दौड़ दौड़ के अइते। फूफी के कोनो न रसवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। फूफी फूफी हे फूफी फूफी हे फूफी के कोनो नया सरवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। रोई रोई हृदय चरवा नहीं हरवा से कोई नहीं आवे। बच गया गया घामे घामे पसीना पसीना। ए बुढ़वा के ओना नहीं छोड़ा के हे गए, ओना बड़ी काले घाम लौआ। आ बुढ़वा के जैसे ओकरा माछ उखाड़ लेबै। हां पुरानका मोटरसाइकिल उसे हटा दो। हे भगवान, पुरानका गैरेज में पड़ल है। आ गैरेज में तो हम सब ठीक करा देब। नहीं कर नहीं कर पुरानका मोटरसाइकिल दे दो। लक्ष्मी वो गैरेज में बहुते रुपया लगतो न है। रुपया कथी लगे नहीं जे देती त बुढ़वा के चानी पर अंडा फोड़ देबै। हां अंडा तो बीछ लेने है केस कथी फोड़बा। हां तो देखै छियै अलाई गलाई पति वाली लाई खेलबी कनिका। हैं बूढ़ो में जैसे मां जे केस में मेहंदी लगा के देखी जैसे लाल हैं। अब बुढ़वा के तो सब उड़ा देली। तब बढ़ गेल की करबै? बेइज्जत करै छियै हैं, बेइज्जत करै छियै बे। चुप चुप, हमरा सबके अवसर पर नहीं आबै छी अपना सब। तो गैया में त आप केला छी बैठल। बेटा आप कत के गर्दन त दुखा के है ना। अरे हम ना ना बिया बोले मोरे बालम, हम ना ना बिया बोले मोरे बालम, हम ना ना बिया बोले मोरी बालम, हम ना ना बिया बोले मोरे बालम। बेटिया बाजार से आबी गुड़ मांगा बायब, बेटिया बाजार से आबी गुड़ मांगा बायब, बेटिया बाजार से आबी गुड़ मांगा बायब, बेटिया बाजार से आबी गुड़ मांगा बायब। बगरी बोलायब नार कटबायब, बगरी बोलायब नार कटबायब। हम नहीं सासू बोलबै मोरी बालम, हम नहीं सासू बोलबै मोरे बालम, हम नहीं ससुर घर जयबै मोरी बालम, हम नहीं ससुर घर जयबै है बालम, हे हम नहीं चनुरा घर जयबै है अलम। आई स्टेशन पर से हम मांस किने लायब, मांस किने लायब है मांस किने लायब, मांस का का हम घरे में खायब, घरे में खायब है घरे में खायब। तै नहीं मछुरा के बोलेबै मोरी बालम, तै नहीं चनुरा के बजेबै मोरे बालम। नहीं भेलै और कहियो नहीं भेलै ना कहिया के दे आगे पाय त निकलै नै छै। हैं पहिने दही ने बर में के पायल दही ने। हां हम दै छी पहिले बर में के पायल दही, घर में के टीवी दही। टीवी सीवी नहीं देब कैला नहीं देबे गदैया के दैया गे जाके छम छम जे कहलै केना का कोइट का कोइट के धरै छै गे के पोती तोरे कहे तो नहीं कहते पमरिया के पोती है। से नहीं कहतो से बुझ ले। आशीर्वाद दियो कि हमरा अगला साल पोता होबे करता है। पहले तो सिर्फ मान सदा ही ना दान दै छै जे होता है तब तो बिगड़ला मोटरसाइकिल का थी नया मोटरसाइकिल का साथ है। बेटा के बैठतो ना लाज होइए पोता के मोट मोटरसाइकिल का पोती फेकल है हैं क केना के बजै छै गदैया गदैया दबा छोट भ गेला बे कौन छोट भ गेला। तो जब पोती पति जब करे छा अब किछ दिन में जब पोती लोग नहीं लेता त बेटा लगी डिबिया लगा ताकत जइया ला। हां बुझला कि ना कता से भेटते कता से पहुंचना पड़ते हैं। बात त ठीक कहै हम, बात ठीक कहै छै कहां दल तखन ता से दुनु प्राणी बजने हब पोती पोती फेकल है हैं ने बैठ कोने बनाऊ बजई कुसुमा से कोने कोना के रहे ललना रे कोने बनल बजई लाली रे पटोला से पैहरा हम धनी हरा देबै रे ललना रे कोने बनल बजई लाली रे पटोला से पैहरा हम धनी हरा देबै रे। हेलो भाई कहि दिया ले अपन हां आरो कहिया हैं बोलना नहीं पढ़ाओ हाथ मुंह से बोली बिका गेलै देखू गया गया के बोल से जाय हां ढौआ खरच भ जेतै। हां ई कथा तोरा नै भेल। ई जे चमक चमक वाला कान में जे पहिरने छै कथी के हो हैं? चल देख निकाल फोन देख या निकाले ना लक्ष्मी निया बड़ पमरिया पमरिया हां कोसालिया ला ना पेटी में जब तो कान में का निकाल ने के बलिया है गए अगते अगते ये एगो बलिया दऽ दे देखी हैं ए ई बुढ़िया जे कहै छै हां ई बुढ़िया जे चल देखा बलिया देखा चल ला ला ले ले निकाल हां हां बड़े पमरिया पमरिया करे छला ठीक भेल कथी केलकै कोनो चोरी कर लेलकै हैं एना केले बुढ़बा बजी हे गए ये बुढ़बा के चानी पर मसाला पीस दे देलो हां मसाला पीस देबे मिरचाई रगड़ के हां ना नहीं जे देलकै पुरनका मोटरसाइकिल निमन लगे है गए बड़ साथ लगे छै हां बढ़िया लगे है आ बाबा बनल बाजरी कुसुम से भैया भैया के रहे लाला रसैया बनल बाजई लाली रे पटोरा से पैहरा हम रानी नहीं हरा जय है लाला रसैया बनल बाजई लाली रे पटोरा से पैहरा हम रानी नहीं हरा जय है हे अपन मुंह तू खा कर हम चल समझ चल तेल पर दियो ना ता तेल लाला नरसैया बन रे देखना देखना लाला नरसैया बन रे उबाजई कहां ई नीचा पीछा कोई नहीं दे देते बैठना जा जा के केहन कंजूस नहीं साहे हैं या केहन कंजूस नहीं साहे हां शक लगा के तकै छै कहां 200 रुपया निकाल के दै छै कहे कहे नहीं है आबे जाइए मलकिनी सब घर से आइए हमार देखी ना उधर शर्ट लगा के हीरो बाबू जाके चाचा सब है हीरो बाबू के देखी ना तो बजा ना मोटर गाड़ी ताड़ी छीने छी कहां निकाल के देलकै हैं मोटरसाइकिल के चाबी लेने हैं चल चल हम कोई नहीं छे दे देता है दे देता है दे देता है कथी दे देता है हैं पुरानका पुरानका गाड़ी दे देता है हम सोच लगा दै छी पुरानका गाड़ी बेटी भेलै बेटी होते कथी भतीजी होते ए हां हम कहि दै छी नहीं सोच लागै छी भैया से फुसलाव पड़तै फुसलावा पड़तै गाड़ी तो उ आधा कथी देबै से अब भैया से पहिने कहि के दिया तू पहिने लू ना हमरा लास्ट में भैया के दिया जे गाल जे है ए मुंह में का लगे हां गाल देखी गने चुही लगा दे ओए ओ बिन काओ गाड़ी से लगा दे हां ई के होते बाबा के चाची होता कि दादी होता दादी होते दादी होता है देखी कते है एले या धोर के निछार ध देलकी आ तू कते ना कर बिरनी जका खन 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 करे छली हां केना कपकबा के दौड़ छली हां कह जाय कथि कथि ये बुआ एक साथ करियो ना सासु मोरा सुता लाभना सघारा नाना दो बार घारा हे लाला कमर पर नाच ने त कथि करै छी देखी त ने खाली आही नचबा यहाँ नहीं नचबा ए त उ त बराबर है ना ले बजा बजा सुन जरा हम एक बजा पर्दा है पर्दा देख इनका से बेसी नहीं बजैयो नहीं तो और कुछ करा लगा तेल के नहीं वाला भ गेलै चल ना भ गेलै हैं गदे गदे के मोटरसाइकिल मोटरसाइकिल देबे नहीं कब कते गते फोकट जब बौआ कथि कहै है ए जब बाबा वाला मोटरसाइकिल बैठ दिया हां बैठ अतरा से चेक पड़ै छी हां हां ले ले धा लगा दियो कनी अपने से मन खुशी हो ना गाय जब फुलिया हां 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 मन खुशी नहीं आता ना खुशी में दे दिया काय काम लगाते से हो कह दियो ना क्या बढ़िया सा हे भगवान कखनो काल का मन होता त तहु लगा ली हां चाहनी पर लगा लिया ना केस चल हां केस तो पूरा घर वाले कहने बिरनी हसन में चले ने हां धार धार या ना कधार गई मन विश्वास नहीं होय चला जाइए मां एते देर हां आगे घर में कपड़ा नहीं है हैं ए जान नहीं पसारी निकाल के दहो ना। कपड़ा लत्ता कथू नहीं देल के केहन कृपे निमक उठी एक नंबर के गई दोसर ठमा न चले तो भर झरा देने रही। ले जो दोसर पहिर लेगा ई जे पहिरने छै से खोल कला जो लागा अब हम लोग सब खोल खोल लिया। ये क्या है ना खाली खोल ले। छिपा लोटा देले ह छिपा लोटा देले ह हैं मन नहीं भर है छिपा लोटा सब कुछ नहीं देल के। जुग जुग जीवो पैसा ले देखुआ देखियो अगर जब 100 रुपया से कहीं कते भए 100 रुपया के 5000 रुपया दे। हां 5000 ले लो साड़ी लो गदिया गए हमर घर वाली भी अखरे नुआ पे हम त हमर घर वाली मेरा सारा सब करी है। आप जे देलक से रखो आप बेसी से केना हेतै हैं छुछे नुआ नहीं होय छै साया बनाव सब सेट लगा के दियो। आप आशीर्वाद तक कर दियो पता होते तब 5000 के साड़ी दे जाओ। अच्छा साड़ी में भ जाता बेटा तो तोरा नचा नचा के झिकबो गहना या। हां ला बुआ के रुपया दा होबे करतो पर का दबार होबे करता चिंता नहीं करिए। सास के खाली मना कर रखे पचोहिया के मार मुंह दा के यो वर निक जाए ई अथियो द दै छी अही ने बहिन दही ने ओइ में पहले धरबे इहो त अपने सबके देल हुआ ओइ सुधे बान दबो ध दै छी या वर केना तन करी ग ई सब। मन नहीं खुश भेल अहाँ सबके? मन केना ने खुश रह ठेठी आइते जब या वो मोटरसाइकिल मिल जेते त आ तो कान में जे जम के से वो द दे ना ई कान में के रोल गोल के नहीं दे रोल गोल के हमरा रोले गोल के द नहीं अपने अपने बोल मोल लगै छै कदर बिलरी कहीं के। हां चल चल पोता हो अगले साल यहाँ मोटरसाइकिल नया देबो। आ बुढ़वा कोने बाग हमरा पितला रे छ समझला स्वेटर खोला ना स्वेटर खोला ना बजवा ना बेसी त ट्रैक्टर निकाल लेबो। हां हां बार बार कहां पोता होते तो दे देगा पोती में मन नहीं खुश है एकरा मन खुश हवे कि नहीं हवे हंसे त हमें ना ई बात बुझ रखा बेटा बेटी में भेद विभेद नहीं कर। हां हैं अरे वो ओइसे तारो कुल खानदान बढ़े छै गदा अपना सबके कहने जे सोहर समदान दुनु घर में शोभा दे हैं। हां हां ठीक है बुझला कि नहीं? हां चल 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 नेक सर रही है फेन या बापोर का दवा यही सब उठा ला उठा ला ला बबुआ चल धरा घर में। ओना कैला आँख लाल पियर कैने छियै? ने तू गेल छले कतऽ? कतऽ गेल छले से अहीं के कहि तू? त केकरा कहबी ने केकरा तो कहबे से बता। ये त हठो घरे अहाँ से पूछे के जाऊ कतू कतू गेल छली तैसा? अपने मने चल जेबे अपने मने हे चिल्ले कि चिल्ले तो ओन्ना हमरा पर आँख हमरे नहीं देखाउ से हम कहि दै छी सीधे दांत भसका देबू एके फाइट में। त दांत भसका देबी त अहाँ चुप के छोड़ देब हम। हां बदमाशी करै छी ए बिताई लिया आग में बुल्ला। ने तू गेल छले कतऽ? हम कतू गेल छलियै? तोरा बुझल हौ कि नहीं जब मर्द पुरुष खाइ ला आबै है अइया जही से पूरा बैठ के रहब से ये बुझबै जे खायले ना त प्रिया लगा के बैठ के ना के पैरा तक छी बैठ के बाबू की है खैबे करब नै ल के अबै छी बैठो अइया। लो कतऽ बैठू? भुइया में बैठू कथी भेलै पक्का है भुइया में बैठू नहीं मैंने ई ड्रेस भुइया में बैठे वाला है ये देह में नहीं लाग जाके बैठू ना देह में लगी हबे अहाँ के थुथुर जका मुंह वो कहो बैठ जाइ छी थुथुर जका मुंह देखला बियाह कैली त सुथर की ताक के करती थुथुर के मुंह में खावैया से जयंती तो जैसे दाल कहाँ है? दाल नहीं है अपने मने जिम्मेदारी है तो दाल नहीं करबी कैला करिए दुन्नु साँझ दाल या दाल केला करिए तो जानी छी बिना दाल के हम नहीं खाइ छी त नहीं खाओ नहीं खाइ छी त नहीं खाओ नहीं खाओ नहीं खाओ ना हमें मानता नहीं खाओ खो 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 काहे जमाना नहीं करू में जावनी दौड़ दौड़ के हाथ चलित रहे या गोल चलित रहे आके हाथ में बजर गिर पड़त मार आइब हमरा ओना त देखिला देखिला फेक दे लू ना लू ना या पूरा फेको ना लू फेको ना देखाबै छी जे हमरा वालो पित्त लहरैया फेको ना लू फेक दिउ सब खून गरम हो सब कपड़ा कपड़ा सब चीर देबै सब चीर देबै सब बड़ पित्त लहरैया हमरा ने पित्त लहरै छै फाड़ दिउ लू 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 एकरा पित्त लहरै छै ले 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 हमरा पित्त लहरै छै ले एकरा सब दिन पित्त लहरै छै ले के जाने गेलै कि अनका घर में चलि एली हम राति दिन काय काय करे न यार तो काय काय करे छै तो करे छै छोड़बौ नै तोरा कथि नै छोड़बौ हम सब बुझै छियै ई कोनो दोसर मौगी के मुंह देखले है तैसे हमर मुंह नै देखल चाहिए बचबै बचबै हम दोसर के मुंह देखने केना हमर धुआ सुहाती एकरा ई हम बुझै छियै ई दोसर के लका रही फसली कथि मारै छियै सुपर दला दै छी त कथि नै त अपना घरवाली के लोग एना करतै हमर धुआ नै देखल चाहिए गेला बियाह कर दिन में हमरा से बियाह कर ले तू बाजार का सुबह ये रात दिन काय काय करे लागी लाज बीच न होए करती कथि चुप नै चुप भाऊ नै चुप भाऊ कथि चुप चैन के दाना नहीं खाई दिया अबे हमरा परेशान कर ले रही अबे कि उनके घर में चल लेली हम आग लगा देबी सब चीज में हम देखी न पहले हम हो बाप पैंट के फाड़ के जमा बना देलकै मार करियो अपना दुनू आ पैंट फाड़िए बाबा के। ये गर्मी है पोता। हाँ बाबा कथी? अरे गर्मी बड़ है रा धोती आ पैंट हमर दे ना जाइ छी नहाय। उफ अरे तू ही फाड़ दी? हम नहीं फाड़ लियो। धोतियो चीरी बचरे भगरी सब तोरे काम होतो। ए हम फाड़ लियो भेल न जा वहाँ घर में दुनू झगड़ा करियो आ फाड़ी हो। अरे हमरे दुश्मनी रहली धोती सा आए हमरे से दुश्मनी हो घर में सबके। बाप रे दादा हो दादा ई घर में केना हम रहब कहता इस सब धोती फाड़ देने है पैंट फाड़ देने कथी पहन के हम नहाओ? तो हम हमरा कथी कहै छै? बाप रे भाई घर में हम नहीं रहबे अब घर में छोड़ के हम चल जाए हम हमर नया धोती के हो होते कथी देखो तो धोती के हमर सब चीरी बथियर कर देने सब। हवा फाड़ल को हो एकदम ना ना करके फाड़ै छो एगो जे गिरथाइ नहीं घर में औरी पर नचबै छी सबके। बाप रे अनहेर कर के देखा ई पैंट से कोई दुश्मनी चलैया। हां कोन दिन ला झूठ बाजै छी अहाँ? बाबू अपने ही फाड़ल कहिया देखो तो हमर नाम लगबी एकरा करत लाज शर्म नहीं लगे है। हम फाड़लिए हम फाड़लिए हैं तूने फाड़लिए नहीं। कौन क्रिया कौन क्रिया केकर क्रिया खाइए? कहीं ना बाप मर जाए ला ना के मूरी पर हाथ के क्रिया खाइ छी बाप के क्रिया खाबी हम। अरे होय छो तोरा दुनु में झगड़ा आ फाड़े छे हमर पैंट आ धोती। बाबू अपने के बुझाया जे हम फाड़ने होबै। ई सच बढ़ती है सच बढ़ती है। अब कौन ठीक तोरा दुनु के झगड़ा में धोती हमर फाड़ ले। ए तो बेसी हम लड़ाई नहीं निकाल कहू नहीं करू। देखो तो बाबू फाड़ दल के एकरा देखरा शर्म विचार नहीं हमर नाम फंस हमरे हमरे शर्म विचार ना है ना शर्म विचार ना देखबी तो देख लो बाबू अपने इनका समझा दियो हम तो गाड़ी हमरा दौड़ दौड़ के मार अभी ठीक बात नहीं। उनके कपड़ा फाड़ के उनके जैसे कहे। हां नहीं नहीं बाबू कहती तो हम फाड़ भी धोती अपने के लगे जे कनिया फाड़त हमर धोती अपने फाड़ लेल के दिन उठबी हमर। चुप ले कि नहीं चुप ले कह देलियो। नहीं चुपबै चुप ले कि नहीं चुप नहीं चुपबै झूठ बाती तो नहीं चुपबै। सुचना तू मतलब ई झगड़ा होय छो तोरा सब के तो हमरे धोती आ पैंट फाड़े जाए दुनु गोड़ा कहै छियो हम अपना के नहीं मार तो मुंह में बकारना कह ना मारा ना मुंह पर। कनिको मन में सोचे के चाहिए बुढ़वा के धोती पैंटी धऽ दै छी कात में हैं कनिको ई घर में हमरा साफे भेलू ना हबे। यह गवाही है के फरक के दुनू के फाड़। हम फाड़लिए। तो तू दुनू के नहीं फाड़लो, एगो ओइ पार से चल, एगो ओइ पार से, ओइ पार से। बाप रे बाप, ई चौरा हमर नाम लगबी सब एहि घर में हमरा मम्मी रहलै तो दुनू बाप बेटा एक भ गेलै। हम फरलिए कि तोर बाप फरल को रे? झूठ बाजी से बाबा हम फरलिए। हां हम फरलिए। हे भगवान की करू हम, ई घर में हम नहीं रहबे अब, अब जाइ छी हम। एके दिन के मार लगतो न त समझ जेबे। आप जे हमरा मारबे ना हम किरिया खा के कह दे चुप नहीं बैठबी हम। छोड़बो नहीं तोरा हम। हम अहाँ के नहीं छोड़ब। समझ रहा कथी छोड़बे? हां मुंह नहीं देखा तोर चाहि। हम ने के मुंह देखा चाहि छी, हमरा यार घर वाला नहीं चाहि, यार धी टाइक सब उठावे वाला नहीं चाहि हमरा। बियाह कर के लेलक की हमरा तैयार नहीं रहैया। कथी चुप रह? नहीं चुप है। भागे से। नहीं भागबै, नहीं भागबै, नहीं भागबै, नहीं भागबै। कत भागबै? हम अपन घर छोड़ के कत जब यहाँ जाओ ना, जत जाब तत छिछि आवाज जाओ ना, मारो जाओ जाओ ना हमरा छोड़ के। पीछा छोड़ू ना केनो। अहाँ के घर लगा लेबी, हमर घर है, नहीं जाबिए घर में से हम कतौ। अहाँ के कला से चल जाए। जाओ ना मारो जाओ ना दोसर के मुंह देख। तोरी मार ना मर जे त कोठी देह पर गिर पड़ तू तब ना। हमरा देह पर गिरा अहाँ के अपने देह पर गिर पड़त से नहीं बुझै छियै। दोसर के मुंह देखने रहतो हमरा लहतो त लाल पियर फिर फिर उहे बात फिर बजबै बजबै। अहाँ के तो दोसर के मुंह तक्का भ गेल किया बजबै हम छिछि वाला नहीं त तो कभी तक छै जो ना हम कनो फाड़लिए। बोले त रहल छी, बोलवा ना बोले छी यार। जा काका केला ना चुप काका केना केला तू मुंह सुठुआ के बैठल छा, कथी भेल? अरे मुंह सुठुआ के की कहै छै, हमरा घर में एगो नालायक जे है हां डेली झगड़ा करै छै भैया भौजी। हां दुनू प्राणी कटरा कटरी करैत रहै छै। भाई के घर से भाई के बैसल छै। हाँ मन नहीं लागल, हम कथी ओहि घर में बैठू। कभी हमर पैंट फाड़ देलक तो कभी धोती फाड़ देलक। अयो झगड़ा करै छै ओ सब। हाँ आ पैंट आ कपड़ा तोहर फाड़ दै छौ। हाँ रे घर में कहै छै नै परेशान है, घर में रह के मन नहीं करी हबे, एते काय कीच करै छै से नहीं पूछो ना। बात नहीं माने साहब ने तोहर बात मानती त ई गाछी ले रहती बैठल मुंह सुठुआ के। निकले बाप है कहे त बात मान जे बहुत ने। कते समझा के हारि गेली ओकरा, दुनू के समझाबै छियै झगड़ा झाटी नहीं कर। मालूम है दुनू हो से है, दुनू हो से है, दुनू रह जो एक दोसर से कम न हो, पूरा बराबरी में मार पीट कर है। एकर पुतहु है ना उहो रह जी एकरा बेटा के कालर पकड़ के मारी। हां ए की कहियो तो तो बदमाश भेल, बहुत बदमाश बुझाई हमें कखुनका ई घर से छोड़ के हम चल जाए। एगो बुद्धि दिए तोरा हम। हाँ दादा बुद्धि बड़ी सॉलिड उपाय हो आ जिंदगी में ना झगड़ा हो तो तोरा घर में की भाई एकदम। कौन उपाय बुआ कह न तो? दवाई ही एगो, आ उ जे दवाई तोरा बेटा चाहे तोहर पुतहु जे खा लेतो। हाँ हाँ। तो कहियो ना झगड़ा हो। दोनों में से एक आदमी मात्र, एक आदमी के खाए पड़े, एक आदमी के मात्र खाए पड़े। दवाई है दवाई तो दे ना रे बउआ जी से झगड़ा शांत भ जाए। अरे देबे कथी, हमरा सबके अपने अथी करे पड़तो, तोरा देबे वाला न है जे तोरा the दियो, तोरा से खैबो न करतो। आ उ दवाई खेत न शांत होबे के केला टेंशन ले छ तू? ए तू देबो? हां हां तो चल न the दहो। आ the देबे ना? हां हां जिंदगी आ तोहर घर केते बढ़िया से रहतो से बातें छोड़ा। रे बउआ हम तो वहे चाहे छी कि घर शांत रहे, चल न कनका the दिया। The दिए the they छी, पूरा परेशान बहुत है पूरा। एना करे काका तू ओइ दे के जा आ ओइ दे के हम दवाई लके दवाई लके हम सब चला होते बुआ होते जा जा चल। बेचारा पूरे परेशान है घर पूरा, एकर देखै छी लाचार हमरा माया लागे। ओ हमरा माया लागल, तोरे माया लागल। गाछी ले मुंह सुठवा के बैठल, कोई कपड़ा तो बड़ा फाड़ देलक, कहियो तो माइरो देते उ सब दुनू प्राणी तेने छै, माय फसरी लगा देते बुढ़वा के। आ दुनू तेने बलंट। जा काका जा हम आबै छियो। हां चल चल। बड़ी परवानी दवाई है। कह कह के झगड़ा छोड़ा दे। छोड़ा दे काका, काका काका आओ ना अंदर। ओ काका, काका हां बुआ आब आब देखो चल ले लियो। देखे छो ए देखी रे ये फाड़ दे रहे हो ना। हां पूरा रब ये तो पूरे रुमाल बना देना हो काका पेंट के। धोती के फाड़ के रुमाल है तो पेंट के फाड़ के रुमाल बना देना है। अच्छा सुना कहाँ हो भैया? भैया के घरे में है। भैया के ठीक होते भैया के कहाँ घरे में है। बजाबो ना कहाँ गेला बउआ इने आवत भैया आवा नहीं। की बात है वाह बड़ी खाली ताने में रहे छो घरो में तेहने एकदम शान से। ले भैया टेंशन टेंशन हो टेंशन से तो टेंशन दिखा रहा बा। आप अपनो जे दिमाग खराब हो काका के केला पैंट आ धोती फाड़ देल हो। झगड़ा हो जाय छै नहीं करऽ चाहै छी तैयो भ जाय छै। धोतिये फटे छै रे घर में के टीवी जे है से ओतना फोड़ देलियै। तू फोड़ देला आ पीत लड़ै छै फुटफुटा जाइ छै। कहियो हम फोड़ै छी कहियो उ फोड़ै। बराबर का दुनु मारपीट करै छौ दुनु कोई हेबे करै तेहने आदमी अनहेर हे रे बुआ खोज के खेलकै ने नमूना आनि के देलकै ने। हे कालर पकड़ ले छी भैया के। हां हां वाह रे वाह छोरा आई के बाद तोरा कहियो झगड़े न होतो। लाई दवाई पिया। हे भैया के मात्र पीबा के है। चला घरे चला। कथी से नहीं कुछ आबा ना तोरा हम कथी देबो दे सकै छियो कथी हम आबा। की बात है वो बात के बैठा काका चल ले। बात ई है जे काका छली वो चुपचाप बैसल मनुआ के बुझलो हो हमरा सब बात कहलक हमरा घर दिया। हाँ अच्छा हमरा सब झगड़ा करे से नहीं बाहर जाके बैठते। हाँ पैंट उंट फाड़ दे छो टीवी भी फोड़ दे छो बर्तन भाड़ा फोड़ दे छो कहां दुनी दुनु परानी हम करऽ नहीं चाहे छी लेकिन पीत मानी पीत मानी से तो है लेकिन घरों के तू तो 9 घंटा बाद नहीं पिता आ जाय छो। हमर बस पिता जाय छो अभियो पिताइल छ मूड खराब क दे। सुना नहीं नहीं बुआ सुना एहनो कहीं पीट भेलै हमरे धोती फाड़ दे एहनो कहीं पीट भेलै कहता ई बात नहीं है भैया। तो चुप न तो कथी बाई छ नहीं पीत लड़ा हम फाड़लियो। धीरे धीरे बोले धीरे धीरे बोला। आ देखो ये झगड़ा के दवाई ले लियो हम जिंदगी में झगड़े न होतो। एते ई नया जमाना के दवाई है जिंदगी में न होते दोनों प्राणी में झगड़ा। सुनै छ कथी तू हमरे ठके छै पानी के जैसे हे मर देने तो तू पानी हो एमे गोटी फेटल है गोटी हम ध के लाल छियो दवाई ध के गोटी मिलाल है पानी एकरा बुझै छ ए अच्छा जिंदगी में न झगड़ा है तो पानी दवाई मिलाल है में ए दवाई मिलाल है। हां गोटी अभी छै उ मिला के हम ल के लियो है। ए मतलब ई जे पीबे त झगड़ा नहीं हेतै झगड़ा नहीं होतो। जब ये झगड़ा जे होतो ना पीत जो खूब लहर जतो मन करतो कि की फोरू की तोरू चट दबर की गया की करिया भर मुंह तू पी लिहा आ मुंह में रखने रहिया। घटिया नहीं घटबे नहीं नहीं घटिया नहीं। अच्छा मुंह में रखने रहिया अब बोले दियो हो ओकरा जिंदगी में कैला झगड़ा होतो तब ते परमानी दवाई तो ओकरा घोटबे कखनी झगड़ा खत्म भेला के बाद वो जो चुप भए दे ना। अच्छा तो घोट लिया। हां ए हां घोट लिया तो नहीं होते नहीं। जब जब तोरा झगड़ा होला करतो झगड़ा होय से पहले तू मुंह में धर लिहा। वाह है अगर ई सही साबित भेला तो बुझो ई तो चमत्कारी दवाई है। हम ठोकुआ गारंटी ले जो ई सही दवाई। दो तीन को ये झगड़ा पर चल गए नहीं है कि गांव में उतरबाड़ी टोला में हम ही फरिए लिए ऐसे। हां अब एकदम आराम से दोनों के मिल के रहो इधर। वाह रे वाह हमरा सबके साथ है तो बाबू पिसाई छले। हां कहला के बुढ़वा हमरा चल ठीक है आ देखे छी कहला अब तू देखियो भैया जिंदगी में न झगड़ा आता तब तू हमरा कहिया रे छोरा तू हमरा ठेक ले ले कि हमरा उल्लू बनैले देखियो होते हां ते बहुत बहुत धन्यवाद। हां ला त जाय छियो, चल भाई ला काका ला ला बुआ ला, ठीक भा जा तो भैया। अब नहीं टेंशन ला, चल जा। भेलै ने देखे छी जाति छी उहे करिया करबे करबे की। गेलै मूरी वाला त गेलै है सलाई लके जे नहीं होतै तो कथी लके हम आँच फुकबे, कथी लके हम खाना बनाबी। हम छिछियनी वाला के छिछियनाइ से फुर्सत नहीं रहै छै, एक बेरी ओकर मन घरे नहीं लगै छै। जतू कतू त गेले रहि जतू, सटनमा वाला के जेना सटनमा लागि जाइ छै जतऽ जाइ छै। तऽ अब न पहिले चैन से नहीं हम ओकरा रह देलियै। हम कथी आइया एते देरी लगी सलाई लके आबऽ में? सलाई लाबऽ गेल छलियै। तऽ कतऽ गेल छलियै? चौक पर गेल छलियै चाह पीबऽ ला। तऽ हम तऽ अहाँके सलाई लाबऽ कहलियै, बिसरि गेलियै तऽ कथी करियै? ई दिमाग कतऽ रहैया? कतऽ बेच के खा गेल छी, बिसरि जाइ छी घर के। हमरा बेसी तामस। तामस कथी बजबी? हम प्यार के धऽ देने छी, अहाँ सलाई नहीं ले लिया, भागे छी कतऽ बनी। आउ हमरा जोरे आइ बैठ के झगड़ा करू, आइ आइ छोड़ब नहीं अहाँ के हम। कतऽ कोना में गेली घुसियाल? कोन घुसरा निकलू कोना में से? अहाँ कैला नहीं ले लिया सलाई? कथी लऽ के हम खाना बनाबी? हम बाजू न, बाजू छी कैला नहीं? हनुमान जी जकाँ मुँह फुलल छी, बाजू न बाजू न, कथी भऽ गेल? मुँह में बौकी देबे नहीं हबे। कैला नहीं ले लिया सलाई? हम कथी खबै? हमरा भूख नहीं लगे है, कथी समय खाना बनाबी? बाजू न, कैला नहीं बाजै छियै? मसलुआ कतऽ रहै छौ तोहर ध्यान? से हम पूछै छी, कोनो काम हम कहै छी तऽ नहि करै छी अहाँ, कैला नहि करै छियै? केकरा काम कऽ के देबी अहाँ? हम केकरा जी कहब जे हमर फल्ला काम कऽ दू? पड़ोसिया के जी हम बाजू न, कैला नहि बाजै छी अहाँ? नहीं बाजै छी तऽ हमरा आरो पीत लहरैयो, की करब हम पीत से नहीं जानि हम। बौकी देवी छुआ के आयल, मुँह बंद कले हनुमान जी जकाँ हनुमान जी बनल है, जे बारू नहीं कथू कहत। केहन के घर में चलि गेली, कपार जरल रहे हमर, चैन से ही नहीं रह, यानी हमरा रह दै छिछियनी वाला मसरुआ भरि दिन छिछियाइ रही हवे न। तरकारी किन के लबिया, सलाई कले सलाई नहीं किन के लेलक, की विचार हो तोहर? तू कैला नहीं बाजै छे? नहीं बाजबै, रह तू यहाँ चुपचाप रह, आई खाना नहीं बनतू, आई आई खाइला नहीं देबू, आई तोरा रह तू भूखले रह। सलाई लऽ के अबै छी। कथी लऽ के खाना बनबी हम? ले लिए सलाई अखनी ने मुँह में बौकी देबी धैने हबे तखनी से बजै छी कैला नहीं? केना अखनी सलाई अलै? कतऽ से याद चलि आयल रहै? आहिरे बा, कतऽ भागै छै ये? कैला दौड़ दौड़ के कोना में घुसिया जाइ छी अहाँ? अहाँके हमरा से झगड़ा ना हबे करे के, आ छोड़ब नहीं हम अहाँके, बेपानी कऽ के धऽ देब हम। फेरो हनुमान जी जकाँ मुँह बाजू ना, कैला नहीं बजै छियै? कैला ना मुँह फुलेने छी? कोनो देवी कतौ छू लेलक कि बच्चा गिर पड़ल मुँह में, मुँह बंद भऽ गेल सीझलक? कोई बाजू न बाजू न, छिछियनी वाला बाज न, कैला नहीं बजै छै? कैला मुँह बंद भऽ गेल? टेप सटा गेल आब मुँह में कि नहीं सकै छै हमरा जोरे झगड़ा करऽ में तू से नहीं बजै छै? बाज न बाज न, छिछियनी वाला बजै न हबे, तखनी तऽ परेशान कैले हबे हमरा। कथी भेलै एकरा? के दैया आगे केतनो गरिएलियै तऽ हमरा पलट के जवाब नहीं देलक, एक बेर नहीं बजे है। चो कि हम ही नहीं तऽ बेसी बाजि देलियै। बुझाइए हम ही बेसी बदमाश भऽ गेल छी, हम ही बेसी बजै छी। केना सुधरि गेलै? हमरे में बुझाइए गलती है, ते गरिएलियै एको बेरी नहीं बजलियै। देखै छी कथी करै। केला नहीं बजै छियै? सुनू ना ये बनगार पेड़ देलियै हम, बड़ बेइज्जती कैलियै। की कहू, हमर पीते बड़बला एते पीत लहरि जाइ पते नहीं चली जे की बजै छी आ की करै छी। हमरा बुझाइए जे हम ही बदमाश छी। सुनू ना, हमरा तऽ बहुते बड़का गलती भेल, हमरा माफ कर दू। हाँ ठीक है, बुझाइए दवाई काम क गेलै। दवाई काम क गेलै? देखने छी हमरा पीत नहीं लहरै से तऽ अहाँमे बहुते बदलाव देखलियै ये। जखने अहाँ पिताइ छी ना हम दवाई पी लै छी। हाँ हाँ, तब ने मुँह गाल फूलल रहै छै। लेकिन बहुते झगड़ो कर लेली अपना सब, आब ई झगड़ा के खत्म करनाइ जरूरी भऽ गेल छलैया। चलू अब अहाँ ई बात बुझि गेलियै तहन ठीक है। आँय माफ कऽ देली ना? एकदम नो झगड़ा झंटी। आ जखने झगड़ा झंटी होइला मन करतै तखने दवाई पी लेबै। आब होती कैला से आब हमहूँ ने अहाँके झगड़ा करब। नहि ने करबै, आब बुझाइ बुधियार भऽ गेलियै। कहलियै बाड़ी में जे साग रोपने छियै पटाबऽ के, चलू ने दुनू कोइ मिल के पटबै छी। चल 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 चल। कहिया से बाड़ी में के साग नहीं पटाइ छलै झगड़ा के चक्कर में, आइ देखी एके दिन में दुनू कोइ मिल के कमाइयो लेलियै पटाइयो देलियै। ले ली भऽ जतियै, भऽ जेतै, आब भऽ जतै। थाकि गेल बाप रे, पकड़ै से रुऐ छी ये। हाँ कहलियै की सब दिन तऽ झगड़े झगड़े में रहै छलियै, आइ हमरा मार्केट नहीं लऽ जेबै? कथी सब लेबै? बहुते सामान कीनऽ के है। ओना तऽ अहाँ जोरे घुमलियै नहि फिरलियै नहि, नहि लऽ जेबै? चलू ने, हम तऽ सोचबे कर छलियै जे अहाँ ई बात हमरा कही। जायब दुनू कोइ घूमब फिरब, होटल में खायब के। आइए लाउ न हम छोड़ू ना, लाउ न हम पटबै, लाउ न हम पटबै छी, लाउ हम पटबै। ये ये आ देखी ना हम सबसे डर चल देबै। लाउ लाउ हम पटा दै छी, हम पटबै छी। लाउ न के दैया, लाउ न भिजा देब हम, छोड़ू ना। काल्हि लऽ जेबै ना सिनेमा देखाबऽ? हाँ काल्हि लऽ जाइ छी, बड़ी बढ़िया फिल्म लागल है। हाँ तऽ चलू ने बिहान देखै छी दुनू गोटा। आ ओनिये खाय पियब घूमब आ साँझ में आयब। हाँ हाँ, बहुते दिन भऽ गेलै जनकपुर घुमला। छोड़ दियौ दुनू प्राणी खाइ गेलै आ बिहान पटाइ। चलू चलू, बुझलियै? चलू चलू। बड़ अपनो सब लेकिन घूमै छी ना? चल काका से भेट लै छी। चल या प्रणाम काका। प्रणाम बाबू प्रणाम। केना हाल समाचार सब ठीक छै? एकदम ठीक छै बौआ। बड़ खुशी लगै छै काका हो, पूरा रौनक देखो ना काका के। हाँ खुशी तऽ बौआ है, बहुत बढ़िया खुशी है। हाँ लेकिन कोन दवाई तू देल हो तहिया से एकदम ठीक है। झगड़ा नहीं भेलै छै आब? नहीं नहीं, झगड़ा होबे नहीं करै छै। तऽ घरे में एकदम भैया बुझी ठीक से रहै छौ? एकदम बढ़िया से बौआ। हो काका एक बात कहियो? हाँ बौआ। उ जे वो दिन जे देलियो दवाई, हाँ हाँ, दवाई न रहे, हैं? सिर्फ पानी रहे। पानी पानी रहे, सादा पानी रहे, नॉर्मल कल के कोनो गोटी तोटी नहीं मिलाल रहे, कल के पानी रहो। अरे पानी से केना ठीक भ गेलै त? उहे बात है, अक्कल के बात है काका, अक्कल के बात। अरे पानी कोनो काम नहीं केने, कहि दो केना की केना ठीक भेलै? ठीक एना भेलै जे मान ला दुनू आदमी झगड़ा करै छौ। हां हां, आ तूहू बजबो हमहू बजबी त झगड़ा होबे करतै, होबे करतै, झगड़ा बढ़बे करतै। आरो तू बजबा हम जे नहीं बजबै त झगड़ा न होतै। तू कते देर बजबो, कते दिन बजबो, एक दिन दू दिन तीन दिन चार दिन, तकर बाद तोरा अपने आप पर शर्म लगतो कि ई व्यक्ति से जे व्यक्ति से झगड़ा करे छे उ चुपचाप है बजबे न करी, हम केला बात ओकरा में गलती नहीं, तोरा अपने बुझत कि हम ही जी गलत। हां हां, एहि दुआरे कहलियै कि जब जब झगड़ा होतो तब तब ई दवाई के की करिया मुंह में धर लिया, धर लिया। हां, जब मुंह में पानी रहतै हां हां तो ओकरा नहीं बोलतै, बजबे नहीं करते। जब बजबे न करते तो झगड़ा होती केना? नहीं। होते नहीं होते। इहे कारण दर्शक लोकनि अहूँ सब बात बुझ लिया। झगड़ा खत्म करे के मात्र इहे उपाय छै। जो एक दोसर से झगड़ा करे छी तो दोनों आदमी में से एक आदमी के चुप होना बड़ जरूरी छै। जो एक आदमी जे चुप रहबै तो जीवन में झगड़ा नहीं होत बल्कि प्रेम बढ़त। देखियो सपनो बुझाइए कथी है कोनो दोसर नया जानवर ए एकरा कथी कहै छी कांट वाला। अरे एकरा सौंसे देह में कांट है। हां ई जे चले है ना। हां एकरा जे पाछा से खेहारबै एकर कांट गिरल चलि जाइ अब चलि नहीं सकते अहाँ के गोर में गिर जाए। अब देखियो कत्ती का अजगर है एकरा खा जेतै। हां से देखियो ना लू कौन नाश्ता आबि गेल नाश्ता आबि गेल। बंद करू बंद करू बंद करू बंद करू। आ बहुत बढ़िया खाओ ना। अहीं के भूख लागल साला खाओ। अब ऐसे ना अरे मिनटे मिनटे सेकंड सेकंड में जर जल पान होइए हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। खाओ ना ओ हमरा सासुर में बड़ा मानदान होइए। अपने से बनल छियै? हाँ हाँ गजब स्वाद है बढ़िया लागल। अरे अहाँ के हाथ के अहाँ के हाथ में अलग जादू है। कोनो चीज बनबै छी ना खाइते मन लगे है नहीं है? हाँ हाँ ये बड़ निक बनबी भाभी त भाभी के खाना बड़ निक बनबी है। बहुत निक बनबी। आ मन त कर दे अहाँ के हाथ में लऽ कऽ पूरा जे है से बढ़िया से हाथ के सजा कर आनबारी में बंद करके धर दी। हाथे के बंद कर देवे। जहिया निक खाना खाए के मन करती ना तहिया निकाल के फिर खाना के लगा दी, हाथ के लगा दी खाना में। अच्छा है ना। हमरा सासुर में बड़ा मन हमरा सासुर में बड़ा मन खाए में बड़ निमन लगे। बहुत बढ़िया। तो खाओ ना तो ये निमन यहाँ पक्की चिकला खाओ बैठ के आराम से। अरे बाप रे बड़ी गरी परेशान भ गेली बाबा सिर से। अरे बाप रे बाप बाबू तोरा बाबा सिर भ गेल छ। हाँ गे बउआ राज राज के दवाई खा के त थाक गेली। केना ठीक होती है बाबू के? आसानी तरीका है। आसानी तरीका है? कौन तरीका है बता दियो ना। कौन तरीका है मान? इलाज करे लिया रंग बिरंग के दवाई खा के त की कहू राज बिराज के पूरे छूटल कुछो न है। दवाई खाइते खाइते परेशान भ गेली। एकरा दूगो तरीका है। कौन तरीका? रामबाण दवाई। तो कहू ना। पहिल दवाई है। हाँ हाँ जे अपने जी 2 किलो खसी के मांस मंगा लिया आ ओकरा जे है ना एकदम कड़ू मिर्चाई धक के एकदम ताजा तेजा मिर्चाई धक के। नहीं अच्छा नेवान एगो बात मांस तो नहीं खाए के होई छै बीमारी में। अरे ई पुराना सोच है बाबा सिर हुए एकदम कड़गर मांस बनाओ और जखने से भुंजाइत रहती ना तखने से खाए के शुरू कर दियो। अंतिम दिन खाओ कम से कम आधा किलो मांस अहाँ पेट में घुसा लिया। देखो बिहान भेले आराम से जे से सब निकल जाए। ठीक बात है। भाई ठीक है कहै छो खा ना। तब तो खाए पड़ले बउआ। हाँ बड़ परेशान भ गेल छी। जाओ व्यवस्था करो। आ दोसर तरीका जे छै। हाँ हाँ। कैंची मार तरीका। की कैंची मार? डॉक्टर लग जबै। हाँ। अब डॉक्टर लग जबै तो डॉक्टर की करते? अहाँके लऽ जायत ऑपरेशन रूम में, अहाँके सुता देत। आ तकर बाद डॉक्टर कैंची निकालते, छुरा निकालते, सीधे जैसे खचाक से काट देत। वही सब बढ़िया तो हम माउसे खाए तो ठीक रहती। सही ना? हाँ, जाय छी छोड़ा के कहबे ला देत। जाओ। अच्छे जाओ। नेमान बढ़िया दवाई बता देली अपने। जाओ। बाबू खा लेता है, अपनो सुन खाए। अरे बाबू तो खाते चाहे नहीं खाते, आ खाते तो कते खा सके है। हाँ। लेकिन अपने सब ना खाएब। हाँ, ये दिमागी लाल तो छिया। बहुत दिन भऽ गेल छल खस्सी के मांस खेला। एते दिमाग कतऽ से लबै छियै? कतऽ से लबै छियै? चलि अबै है ना। हमरा ससुर में बड़ा मन दान होइए। कथी भेलै बाबू? केला होइत कथी? उहे कनिटा तेज भऽ गेल। बाबा से फेनो तेज भऽ गेल। तेज भऽ गेल। सुन ना। कथी? 2 किलो मांस लागे ना। 2 किलो मांस? हाँ। कैला? अरे मांस पर ठीक भऽ जेतै। बाबा सिर्फ मांस पर ठीक भऽ जेतै? सोने की गेल छा की? के एहन बुद्धि तोरा सिखा देलको मांस खाइला? मांस से कहीं बाबा सिर्फ ठीक भेलिया कि औरो उ भकंदर भऽ जेतौ? अरे नहीं होते भकंदर, उ डॉक्टर जे काटत चीरत वैसे बढ़िया होते ना। कहै छी मांस खाए आहे बाबा सिर्फ फेन ऊपर भऽ गेल। बाबू के एहन बुद्धि देलकै ना? मेहमान कहलकै या 2 गो उपाय बतलकै या। मेहमान? हाँ, कहलकै या 2 किलो मांस मंगवाओ और बढ़िया से फ्राई करके खाओ। आ सुन पहले एगो उपाय आरो बतलकै कि डॉक्टर से हम बुझ के अलियै आ नहीं तो कैंची से कटवाओ, तो वही से बढ़िया तो मांस खाब से है ना बढ़िया होता है। डॉक्टर से पूछ कर ले। हाँ। कि कैंची से कटवा, मतलब कैंची से काट देते त मांस खाओ तो ठीक हो जाए। नहीं कैंची से काट देते ना दुखाते बड़ बूढ़ में जाओ हम वह कटवावे लागी कैंची से। बाबू बुद्धि कथी भ गेल छन इनकर घरे में गेल छन? आय ई बाबा सिर में मांस खेते त आरो फूल जेते। ठीक है त कहै छ। अरे कथी ठीक है? डॉक्टर से पूछ के आए है। डॉक्टर से पूछ के आए है? कौन डॉक्टर ये हम जे कहते बाबा सिर में मांस खाइला? अरे कहलकै या जे मांस खाते ठीक भऽ जेतै। तू लाग जो। आई हो आ बाबू के मन है खाए के, आ जब ठीक भ जतै तो तोर लाबक ला नहीं चाहे छ। के बाबा सिर में कहीं मांस खलकै या? कहता कहलकै या कई कोई के ठीक भेलै या तै सजेशन देलकै या खाइ ला मांस से। हां बेसी समझदार छी अहाँ। अहाँ सब त हौवा निकाले में माया लगैया से केला नहीं कहै छी दुनू केना व्यक्ति। बजै है देखियौ त सब कमायल धन जमा कैल हमरा बाप के आ जुई तखनी अहाँ दुनू ए के। तू चुप कमाल ओकरा बढ़िया बात कहै छी ना, तू ना कुछ बुझै छी। ओकरा बाबा से बहुते दिन से परेशान केने है आ ओहो में मांस खाते। चुप खाए के मन है अपना को ही बोलू। ए ओहन बात नहीं बाजू सब कह दै छी हम पानी उतार देब ओहन बात बाजब त कथि अहाँ पानी उतार देब? अहाँ के कमायल खाइ छियै या हमर बाप है रैज के धैने ते मुंह में लाली आ लिपस्टिक देखबै छियै। सुनियो रे केना कहै छै अपना खाइ के मन है? कमी है यो कोन लिख देबे त हम खा नहीं सकब। बाबू हां ई सब तोरा नहीं खियातो, चल तू हमरा जोरे। देखो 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 केना को दी जे खैबा से खियाबो चल। देखि जो देखि जो देखि जो बाप रे बाप। अहाँ एना बोल छी सब के मन में नहीं विचार होइया? कथि कहै छी हमरा? अपना खाइ चलते बोलो कथि मौसला वाला से ही हमरा कहिए। ये ओकर कहे के मतलब वो ना है बातें ना बुझ से तू। कथि कथि वो ना है? घर वाली के पक्ष में नहीं बाजा। कथि वो ना है? कहै छै कि अहाँ बुझ के हम लोग सब मांस नहीं खाइले छी कहियो नहीं। यो उ बात नहीं है, अहाँ सब उल्टे सोचे छी। उ तो बाबू लागी जैसे मंगे कहली लाब के। अब कौन डॉक्टर का कह देलकै कि मांस कम खेते त ठीक भई? कौन डॉक्टर नया निकललै से नया सिंह वाला दूगो सिंह वाला। अभी जमाना कत से कत गेलै, कोन रोग के कोन इलाज न है आ ई सब हवे वही दुनिया में पा मन है अपना कोहनी वाला बोलबा। देखै छियै हमरा तो कुछ नहीं बोलाइए बाबू बात नहीं बाजा। देख लो ठीक नहीं होता है। ए डॉक्टर से पूछ के तू घर में बैठल रह जा की जाने गेलो तू। हम त कुछो नहीं बुझै छी। हे भगवान, सब बुझै छै इनकर बेटी। मेहमान बुझ के कोनो झूठ कहे वाला है? हम कोनो झूठ ई झूठ बचे वाला है नहीं, एकदम पूरा संस्था के मूर्ति की जाने गेली हम। अखनी ती दुनु प्राणी हमरा बाप के हंदासा करैया। कहू जे हमर बाप बिछौना धोले त की करतियै? बिछौना धोले त की? बाप रे बाप, हमरा त बाबू के देख के जैसे माया लगैया। जखने बिछौना धैलकै बाबा सिर ले नहीं चल जाते। अरे बाप है बुझलिए केहन बात अहाँ बतै बजै छी। हमरा जीता जिंदगी हमर